स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ॐ अस्मद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ॐ अस्मद् सर्वगुरुभ्यो नमः। समस्त आचार्य शरणेभ्यो नमः। ॐ हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यन्ताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। ओमानन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट् तेने ब्रह्म हृदय आदि कवे मुह्यन्ति यत सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। उलंग सिंधो सलिलं सलीलं यः शोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। जय जय श्री राधा रमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण नीच कम करो। कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण मॉनिटर में आवाज कम करो। कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, आज के आनंद की जय हो। जगेश्वरी गौ माता की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव रास रासेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करे राधे। जय श्री राधे श्याम राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में भागवत भगवान जगेश्वरी गौ माता बारंबार वंदन करे। मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ प्राप्त करे के लिए उपस्थित समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन करे। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के जखन हेतु की कृपा करुणा, राधा रानी का हेतु की कृपा करुणा जखन ई संसार के जागतिक मनुष्य के ऊपर में होइ छनि, तखने ई जीव सत्संग लाभ प्राप्त करे के लेल उपस्थित होइ छनि। संसार के सबसे दुर्लभ तत्व छै सत्संग। गोस्वामी बा कहै छथिन, सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। सब गोटे अपन मन के समाहित करैत दत्त चित्त भऽ के सब गोटे कथा में प्रवेश करी। काल्हि बड़ा धूमधाम से नंद बाबा के आंगन में अखिल ब्रह्मांड कोटि ब्रह्मांड नायक परात्पर अखिलेश्वर सच्चिदानंद भगवान श्री कृष्ण बालकृष्ण लाल के जन्म महामहोत्सव सब गोटे बड़ा धूमधाम से मनेलहुँ। श्री सुखदेव जी महाराज 18 टा श्लोक में नंद बाबा के आंगन में जन्मोत्सव मनेलखिन है। मानू 18,000 श्लोक के जे तत्व छै तकरा 18 श्लोक में प्रकट कऽ देलखिन है। श्रीमद् भगवत गीता 18 अध्याय के तत्व प्रकट कऽ देलखिन है। जत साक्षात भगवान अकारण करुणा वरुणालय, ओतऽ समस्त श्री, समस्त विद्या, समस्त धन संपत्ति प्रकट भऽ गेलखिन हँ। समस्त ब्रजवासी के मन में अपूर्व आनंद प्रकट भेलनि हँ। सब गोटे के अंतःकरण आह्लाद से द्रवीभूत भऽ गेलनि। नंद बाबा के जखन पता चललनि जे हमरा लाला भेल, तऽ नंद बाबा सबसे पहिले आहूय विप्राण वेद ज्ञान स्नातः शुचिर अलंकृतः ब्राह्मण गण सबके बजेलखिन हँ। केहन ब्राह्मण? तऽ वेदक ज्ञान वेदज्ञ ब्राह्मण सबके बजा के बाचित्वा स्वस्थयनम वेद पाठ करवेलथि। कार्यामास विधिवत विधान पूर्वक जात कर्म केलथि लल्ला के, और लल्ला के जन्म भेला पर में पितृदेवार्चनम तथा देवता और पितर दुनू गोटे के विधान पूर्वक आराधना केलथि, पूजा केलथि। हम अहाँ गृहस्थ जीवन में छी, हमरा अहाँके जे जीवन में सुख के प्राप्ति है वो देवता और पितर के कारण। तो वही देवता के मनायल गेलनि, पितर के मनायल गेलनि। देवता पितर सबके बड़ा विधान पूर्वक मना रहल छथिन। कारयामास विधिवत पितृदेवार्चनम तथा धेनुनाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते। 20 लाख गैया गोदान केलथि। ब्राह्मण गण सबके सुंदर सुंदर अलंकरण दिलखिन, गहना दिलखिन, सुंदर सुंदर महाराज मणि माणिक हीरा मोती अंगूठी कर कंगन ई सब प्रदान कयल गेलनि। तिलाद्रीन सप्तरत्न होगा सात गोमाम भरा वृतान। अन्न के पहाड़ बना के से ब्राह्मण गण के दान केलथि। कालीन स्नान शौचाभ्याम संस्कारे तपसे जया। संस्कार कथी से होइ छै? कहलखिन महाराज, संस्कार स्नान कयलासँ संस्कार होइ छै, पूजा पाठ कयलासँ संस्कार होइ छै, सूर्य भगवान के अर्घ देलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, गायत्री जप कयलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, नाम जप कयलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, अपना से ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति के प्रणाम कयलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, व्रत कयलासँ संस्कार के वृद्धि होइ छै, तीर्थ यात्रा कयलासँ संस्कार के वृद्धि होइ छै। संस्कारित व्यक्ति भऽ जाइए। संस्कार माने पवित्रता, सुसंस्कारित भऽ गेनाइ। दान कयलासँ धन संस्कारित होइ छै, तपस्या कयलासँ इंद्री पवित्र होइ छै, संतोष कयलासँ मन पवित्र होइ छै और कथा सुनलासँ आत्मा पवित्र होइ छथिन। ई शरीरके केओ पवित्र नहि कऽ सकैए। शरीरके कोनो भी साधन कयलासँ शरीर पवित्र कखनो नहि भऽ सकैए। भरि दिन अगर अहाँ स्नान करैत रहबै तऽ एहिसँ पवित्र नहि भऽ सकै छै, कियाकि शरीरसँ आँखिसँ काँची निकलतै, रोइयाँसँ पसीना निकलतै, मलमूत्रके कुंडे लऽ कऽ घूमै छी, देहेमे छै बाथरूम, पेशाब और पैखाना, ई शरीरेमे ओकर स्थान दऽ देने छथिन भगवान। तऽ ई शरीर शुद्ध नहि भऽ सकै कतबो प्रयास करबै। तऽ संसारके कोनो भी क्रियाकलापसँ शरीर शुद्ध नहि भऽ सकैए। खांसी भऽ गेल, छिका भऽ गेल, शरीर अशुद्ध भऽ जाइ छै। तऽ पवित्र करबाक ककरा छै? कहलखिन पवित्र करबाक छै मनके, पवित्र करबाक छै आत्माके। अगर ई मन पवित्र भऽ गेल तऽ तन स्वतः पवित्र भऽ जेतै। और अगर ई मन पवित्र नहि भेलै तऽ उदाहरणके लेल पोखरिमे, नदीमे माछ भरि दिन नहाइते रहै छै, 24 घंटा माछ पानिमे रहै छै आ सबसँ बेसी दुर्गंध ओकरे देह से निकलै छै। निकलै छै कि नहि? सबसँ बेसी दुर्गंध ओकरा देह से निकलै छै। ताहि दुआरे भगवानके भजन केलासँ, भक्ति केलासँ अंतःकरण पवित्र जखन भऽ जाइ छै तऽ अपने आप ई शरीर पवित्र भऽ जाइ छै। मन पवित्र भऽ गेल तऽ मन चंगा तो कठौती में गंगा, रैदास जी कहलखिन। वर्तमान परिस्थिति की छै तऽ शरीरके मेंटेन में लोग दिन राति लागल रहै छै, हमार शरीरके सजाबे में लागल रहै छै, लेकिन मन केना पवित्र हैत, मन केना शुद्ध हैत, एहिमे प्रयास नहि करै छै। ई मन केना पवित्र हेतै? माता पिताके सेवा केलासँ, गुरुके सेवा केलासँ, भगवानके भक्ति केलासँ, तीर्थ यात्रा केलासँ, कथा सुनलासँ। श्रेष्ठ कर्म जखने करबै तऽ मन अपने आप नीक भऽ जेतै। जकरे मन पवित्र छै वएह ई सब काज करै छै। जकर मन पवित्र नहि छै ओकरा दुश्मनी भऽ जाइ छै। नहि नहि, पूजा पाठ केलासँ किछु नहि, नहि नहि, गुरुके सेवा केलासँ किछु नहि, नहि नहि, माता पिताके सेवा केलासँ किछु नहि। आ जकर मन पवित्र भऽ जाइ छै ओ यदि ई काज करैत रहै छथि, हुनकर अंतःकरण अपने आप पवित्र होइत रहै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ नंद बाबा के जखन आंगन में लल्ला एलखिन, नंद घर आनंद भयो, तऽ ब्रजमंडल में हल्ला भेलै, मोहल्ला में हल्ला भेलै। समस्त ब्रजवासी सब नाना प्रकार के उपहार लऽ के एलखिन हेँ, लल्ला के दर्शन करै छथिन, नंद बाबा के भेंट दै छथिन और खूब गीत गाबै छथि, नाचै छथि, गाबै छथि। नंद बाबा समस्त गैया के श्रृंगार केलखिन हेँ। मागध सूतगण, बंदीगण, ब्राह्मणगण, विप्रगण, याचकगण जे एलखिन, जे कामना से एकटा मंगलखिन 10टा देल गेलै। एगो मंगलखिन 10टा दै छथिन। आओ हम अहाँ सब गोटे बड़ा प्रेम भाव से कृष्णाष्टमी महामहोत्सव के उपलक्ष्य तऽ छैहे, बड़ा धूमधाम से अपना मन के पहले मन के लऽ के चलू नंद बाबा के आंगन में। ई भावना करियो जे हमर जे ई हृदय है ई नंद भवन छी और ई नंद भवन में ई हमर आत्मा जे छै तो भगवान छिया। मोने मोन सोचियो जे हृदय रूपी आंगन में आइ श्याम सुंदर कन्हैया पलना में झूला झूल रहल छथि, यशोदा मैया रोहिणी मैया बलराम जी के लऽ के बैसल छथि, ब्राह्मणगण सब स्वस्ति वाचन कऽ रहल छथि, गायकगण सब गीत गाबि रहल छथि, गंधर्व सब गीत गाबि रहल छथि, अप्सरा नृत्य कऽ रहल छथि और ग्वाल बाल गोपी सब नाचि रहल छथि। ई मन में भावना करियो नंद बाबा दान कऽ रहल छथि। लाला जायो है बिरज में, लाला जायो है हो, लाला जायो है बिरज में, लाला जायो है हो, ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है हो, ब्रज में है जय जयकार नंद घर लाला जायो है, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो हो, ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, लाला जायो है बिरज में, लाला जायो है हो, लाला जायो है बिरज में लाला जायो है, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है, हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर मैं किसे ठीक करूं? जायो सभा करवा छै। हाथ बैसा कर नंद यशोदा भाग्य बढ़ाई, नंद यशोदा भाग्य बढ़ाई, नंद यशोदा भाग्य बढ़ाई, नंद यशोदा भाग्य बढ़ाई, सब ही देने लगे बधाई, देने लगे बधाई, सारद शेष सके नहीं गाई, सारद शेष सके नहीं गाई, ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है, ओ ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है, ओ ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है, ओ ऐसो अद्भुत सुत तो और न पायो है, हो ब्रज में, हो ब्रज में, जय हो, इनको समझ करने का नहीं महाराज, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो, ब्रज में है रही जय राधे। जयकार नंद घर लाला जायो है, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है, हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया। सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है, ओ 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ ब्रज में है जय जयकार नंद घर लाला जायो, ओ ब्रज में है जय जयकार नंद घर लाला जायो है, लाला जायो है, अरे को पाला जायो है, ओ लाला जायो है, अरे को पाला जायो है, ओ लाला जायो है, अरे को पाला जायो है, ओ लाला जायो है, अरे को पाला जायो है। ओ ब्रज में है जय जयकार नंद घर लाला जायो, ओ ब्रज में है जय जयकार नंद घर लाला जायो है। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, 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 बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे। बाबा लुटावे अन धन सोना, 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 मैया लुटावे धेनु गैया बधैया बाजे, बाबा लुटावे धेनु गैया बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे, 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 बाजे बधैया बधैया बाजे, बाजे बधैया बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो, लाला जायो है, अरे गो पाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गो पाला जायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, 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 नंद घर लाला जायो है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। से अखिल जगत के स्वामी परात्पर अखिलेश्वर भगवान सच्चिदानंद बालकृष्ण के रूप में प्रकट भेलखिन हँ, तो अपूर्व आनंद समस्त ब्रजवासी के भेलनि हँ। ब्रजमंडल में तो नहीं कोनो चीज के अभाव नहीं रहे भगवान के कृपा से, लेकिन जखन से भगवान एलखिन हँ ओहिके बाद और बहुत वस्तु ओतऽ प्रकट भऽ गेलै। राधे एको कनि सेटिंग करू। हरे रणवासात्म गुणे रमा क्रीडम भुनृप। जतऽ भगवान आबै छथिन ओतहि समस्त लक्ष्मी श्री निधि अष्ट सिद्धि नवनिधि सब प्रकट भऽ गेलखिन नंद बाबा के ब्रजमंडल में। गोपी सब सेहो एलखिन। गोप्यश्चाकर्ण मुदिता यशोदाया सुतोद्भवम। जखन गोपी सबके पता चललनि जे यशोदा रानी के लल्ला भेलनि 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है, और कानो कान ई हल्ला भऽ गेलै महाराज लल्ला तऽ ततेक सुन्दर छै जे जे केओ जाइ छै एक बेर देखै लए से देखते रहि जाइ छै। नीलमणि के समान लल्ला छै, नीलमणि के आभा छै। नील सरोड़ु नीलमणि नील नील धर श्याम। नीलमणि के आभा जे होइ छै, नील कमल पुष्प के जे आभा होइ छै, ठीक तो है ना राधे? तहिना जे छै से यशोदा मैया के लल्ला के तहिना स्वरूप छै। अवाद्यंत विचित्राणी वादित्राणी महोत्सवे। रंग बिरंग के बाजा सब बजायल गेलै महाराज, रंग बिरंग के वस्तु लुटायल जा रहल है। नंदो महामना तेभ्यो बासो लंकार गोधनम। नंद बाबा कंजूस नहीं छथि, नंद बाबा उदार छथि। और जे उदार स्वभाव के व्यक्ति होइ छथिन वह व्यक्ति एतेक काज कऽ सकै छथि। नंद बाबा महामना छथि। केओ मंगलखिन 10 टा गैया दिया तो 100 गैया डोरी पकड़ा देलखिन। बाबा एते की करबै हम, तो जाओ अपना टोल में बैठ देबै। हाँ नहीं नहीं जाओ। तऽ जे एक पथिया मंगलकनि तकरा 10 पथिया देलखिन। एहन स्वभाव छै नंद बाबाके। जस और अपजस जे छै विधाता ठीक छै, विधाताके हाथमे तऽ छै ने, ई भरत जी महाराज के कहै छथिन, लेकिन मनुष्य के अपनो हाथमे छै, अपने हाथमे छै। कृपणता कऽ लिअ अजस भऽ जायत, उदार बनि जाओ। राधे जय श्री राधे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। ता आशीष प्रयुंजानाश्चिरम पाही बालके। गोपी सब जे एलखिन हँ तो ओहो सब गोटे आबि के लला के आशीर्वाद देलखिन हँ। गोपा परस्पर मृष्टा क्षीर घृताम्बुभि। ग्वाल बाल सबके एतेक आनंद आबि गेलनि जे जे माखन लऽ के आयल रहथिन बाबा के दै लए या जे माखन देलखिन बाबा लऽ जाय लए, ओ एक दोसर के देह पर ढारऽ लगलखिन। एतेक उजरऽ लगलखिन घैला के घैला माखन और दूध दही। नंद बाबा के आंगन में भरि छै उनके कदवा भऽ गेलै। नंद द्वार और मार्ग में दधी कीच मचायो है। हो नंद बाबा के आंगन में, नंद बाबा के आंगन जाय के जे रास्ता छै ओहि रास्ता में की भऽ रहल छै तऽ कहलखिन दही के थाल। नंद द्वार और मार्ग में दधी कीच मचायो है। हो ब्रज में है रही जय जयकार। किया जय जयकार भरल छै तऽ नंद घर लाला आयो है। आ देखियो लल्ला एलै नंद बाबा के आंगन में, आ आनंद भऽ रहल छै पूरा ब्रजमंडल में। जे आनंद के प्रेमी छथिन, लोभी छथिन, ओ आनंद लूटि लै छथिन। अहाँके जिलेबी नीक लागत तऽ जिलेबी देखो के मन खुश भऽ जायत, जिलेबी खाइत के रहतै केओ तैयो मन खुश भऽ जायत, जिलेबी खाओ के मन खुश भऽ जायत। आ जकरा नहि जिलेबी से प्रेम छै तऽ खाइत वाला देख के जे छै से ओकरा देखबै मिर्गी लागि जाइ छै, कहू तऽ जिलेबिए खा रहल छै, बाप जनम देखने नहि होइ जरा। जिलेबी देख ले तऽ कहू तऽ बाजारमे कोटा दोसर मिठाई छै, खाली जिलेबी टा छै। तऽ जेना मधुमक्खी लोभी होइ छै मौधके, तऽ जाकि फूल खिलै छै तऽ खुश भऽ जाइ छै महाराज। अच्छा फूल रोपलियै अहाँ अपना गाम पर मे, एकर आवाज बेसी है। फूल रोपलियै अहाँ अपना गाम पर मे और मधुमक्खी खुश भऽ गेलै, आनंदित भऽ जाइ छै महाराज। आनंद लूटे वाला चीज छियै कि नहि? ककरो आंगन में विवाह हो, हमरा आनंद बनेबाक तऽ जाके नहि चलेब ओतऽ जाके। ककरो आंगन में उपनयन हो, जाके हर्षित भऽ जाय, आनंदित भऽ जाय। समाज में यह तऽ चीज छै जे अगर केओ ककरो आंगन में कष्ट होइ छै तऽ पूरा समाज दुखी भऽ जाइ छै, आ ककरो आंगन में उत्सव होइ छै तऽ पूरा समाज ओहि उत्सव में लोग मिल जाइए। अपना एहिठमा जी लोटा बाँटल जाइ छै, गमछा बाँटल जाइ छै, ई सब बहाना छियै लोकके एकत्रित करैके लेल। ओना तऽ लोक नहि एते आइ तऽ किछु बहाना, एगो लोटा बटा रहल छै, चलू चलू। केओ कहलकै गमछा बटा रहल छै, चलू। केओ कहलकै धोती बटा रहल छै, अरे समोसा बटा रहल छै, लालमोहन रसगुल्ला बटा रहल छै, चलू। ई बहाना छियै समाजके संगठित करैके लेल, एकत्रित करैके लेल। भगवान के कथा में जे प्रसाद वितरण होइ छै, की छियै? ई समाज के बजबै के लेल छियै, समाज के एकत्रित करै के लेल छियै। ओहो लाथे लोक जेतै। ताहि दुआरे जखन गोप गोपी सबके, ग्वाल बाल सबके, सबके पता चललै ने तऽ सबगोटे दौड़ दौड़ के आबि रहल छै। और कनि टोन दियौ, कनि मीट कनि हल्का दियौ। और सबगोटे बड़ा प्रेम से आबि के नंद बाबा के आंगन में बधैया मना रहल छथिन महाराज। इम्हर रोहिणी महारानी के सेहो बेटा भेलनि 1 साल पहिले, बलराम जी के सेहो प्राकट्य भेलनि। तो बलराम जी महाराज तो वसुदेव जी के बेटा छथिन। आ वसुदेव जी महाराज अखन जेल में छै, बंदी छै। आ बसदेव जी महाराज के पत्नी धर्म पत्नी रोहिणी महारानी अखन ओ नंद बाबा के एहिठमा नुका के रहि रहल छथि जे कंस के पता नहीं चलो। कंस महाराज के और बहुत रास वसुदेव जी के और बहुत रास पत्नी छथिन जे कंस के डर से नुका नुका के केओ नैहर में छथिन तऽ केओ मित्र के एहिठमा छथिन, सब सब ठमा छथि। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो रोहिणी महारानी के मन में भाव छै जे हमर स्वामी तखन स्वतंत्र नहीं छथि, जेना यशोदा रानी बधैया मना रहल छथि, अगर भगवान हमरो दितथि हमहूँ मनेबतहुँ, लेकिन हमरा तो सौभाग्य नहीं। राधे राधे जय श्री राधे। जय श्री राधे राधे राधे। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन ऐसी पात्र बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल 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 रे, हरि बोल हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, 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 जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय। हमर संपेत और अहाँके संपेत में अंतर नहीं छै, हम सब एके बाबा के संतान छी। देवमीठ नामक राजा भेला, हुनका दूटा बेटा भेला, एकटा बेटा भेलखिन परजन्य और एकटा बेटा भेलखिन सूरसेन। परजन्य के बेटा नंद बाबा, सूरसेन के बेटा बसदेव जी। आब अहाँ सोचियो जे नंद बाबा के जे बाबा छथिन और बसदेव जी के जे बाबा छथिन से एके न, एके बाबा के संतान छथिन न। पिता भेलखिन दू भैयारी, बाबा तो एकेटा, एक बाबा के संतान छथिन मने सहोदरे पितियोत भाई छथिन दोनों गोटे, नंद बाबा और बसदेव जी। दोनों गोटे के संपत्ति बांटल छनि। जमुना के पार एक आध गोकुल में नंद बाबा के साम्राज्य बाबा के साम्राज्य छनि, और जमुना कोई पार बसदेव जी महाराज के राजधानी छै। ताहि दुआरे अन्तर नहि छै, अहाँ खूब बाँटू, जतेक मोन भऽ रहल है बाँटू अहाँ प्रेमसँ। तऽ रोहिणी महारानी सेहो खूब बाँटऽ लगलथि। तऽ रोहिणी महारानी स्त्रगण सबके बँटलथि। रोहिणी च महाभागा नंद गोपाभिनंदिता बेचरद दिव्य वासस्त्र कंठाभरण भूषिता। रोहिणी महारानी वस्त्र माला और गर्दन में जे सुंदर सुंदर गहना पहिरे छथि स्त्री सब, ओ गहना सोना के हार सब सब स्त्री के देलखिन, एक एकटा के हार सोना के गहना। सब स्त्री सब प्रसन्न भऽ गेलखिन महाराज। ई खूब बधैया चलैत रहे, ताबे में नंद बाबा के अचानक स्मरण एलनि जे साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छी कंस महाराज के, संपत्ति बेसी भला पर में राजा के टैक्स जमा करबाक चाही, संपत्ति अधिक रहे तो दान करी, सरकार के टैक्स दिए, जैसे समाज में दोसरों के जरूरतमंद के जरूरत पूरा है। सूर्य भगवान देखियो, सूर्य भगवान समुद्र से पानि के सोखि लै छथिन। समुद्र भगवान के बड, सूर्य भगवान के बड प्यास लागल रहै छै, सबसे बेसी जल पीबै छथिन सूर्य भगवान। तो खूब जल पीबै छै, तो जल के स्टॉक जमा करै छै, तो खूब पीबै छै, खूब पीबै छै। आ जखन जरूरत होइ छै तऽ टटुआरमे बरखा दऽ देथिन, सखवारमे बरखा दऽ देथिन, उजानमे दऽ देथिन, पोखरि बीरामे दऽ देथिन, महिनाथपुरमे दऽ देथिन। तऽ पहिले स्टॉक जमा कऽ के राखै छै, तऽ समय अयला पर जरूरतमंदके उझैल दै छथिन। जे धर्मात्मा व्यक्ति होइ छै तऽ ओ संग्रहो खूब करै छै आ बाँटितो खूब छै। जहन स्टॉकमे रहतै तहने ने दान करबै। तऽ पहिले खूब टूटि कऽ कमाइयो आ जरूरत भेला पर ओकरा फेर वितरण कऽ दियौ। जेना मधुमक्खी की करै छै, मौध खूब जमा कऽ के राखैए आ समय अयला पर मौधके बाँटि दै छै। एकर वएह काजे छियै महाराज, संसारके दऽ दै छै। तऽ नंद बाबा इनकम टैक्स जाके कंस महाराज के दऽ देलखिन। वसुदेव जी महाराज से भेंट घाट केलथि, दुनू गोटे बड़ा प्रेम पूर्वक सुख दुख एक दोसर के संग व्यवहार बातचीत, अपन जे दर्द रहनि वसुदेव जी सबटा बात कहलखिन। नंद बाबा भरोस देलखिन, विश्वास देलखिन, दुख के दिन कनिए दिन का छै, बहुत जल्दी अहाँके जीवन में सुख के उदय है। हे वसुदेव भैया, अहाँके आशीर्वाद से हमरा तऽ कहियो विश्वासो नहि रहै जे हमरा बेटा है, लेकिन देखियौ भगवान के कृपा जे 80 साल के उर्दा में नंद रानी के बेटा भेलै। अहाँ कनियो चिंता नहि करब, अहाँके बेटा हमरा एहिठमा सुरक्षित छै, अहाँ कनियो कष्ट नहि करब। इएह छी मित्रक धर्म, इएह छी परिवारक धर्म। सुख हो तो सुखो में सम्मिलित भ जाओ, दुख हो तो बोल भरोस दे के लिए पहुंच जाओ। नंद बाबा जावे मथुरापुरी में रहे तावे की भेलै। अच्छा, कंस के तो पता चलि गेलै हमर काल आबि गेलै, तो कंस अपन राक्षस सेना सबके कहलखिन हमर काल आबि गेल, अब हम केना जान बचाबी से हमरा कहू। तो राक्षस सब कहलखिन सरकार अहाँ चिंता नहीं करू, एहि 84 कोस ब्रजभूमि में जतऽ कतौ अहाँके काल जन्म लेने हैत जाके मारि देबै। अरे अखन तऽ धिये पुता नहि हेता, धिया पुता के मारे में बेसी समय नहीं लगे छै। रंग बिरंग के मुंह कान बना के राक्षस राक्षसी सब गामे गामे जाके, अब पता तो छै नहीं ओकरा, फोटो तो नहीं छै जे भाई जे काल एहने हेथिन, तब की करबै महाराज। तो जेना गहूम पिसाइ छै तो घूनो पिसा जाइए, ठीक तहिना भगवान के मारे द्वारे ब्रजमंडल में जै कोनो आंगन में छोट छोट बच्चा जन्मल रहे तकरा राक्षस सब मारऽ लगलै। एक दिन महाराज, अच्छा एतऽ नंद बाबा के एहिठमा उत्सव भऽ रहल छै, भीड़ हरदम लगले रहै छै, गोपी सब ग्वाल बाल सब जा रहल छै। ओ जे भीड़ रहे जाइत तऽ लल्ला के मौसी देखलखिन जे नंद बाबा के आंगन में बधैया भऽ रहल छै। लल्ला के मौसी के चिन्है छियै? लल्ला के मौसी काल्हि आयल रहथिन, बड़ा सजि धजि के मेकअप कऽ के, हैं एहने मौसी सजि धजि के जाइत रहथिन, पता चललनि नंद बाबा के आंगन में बधैया होइ छै, बस पहुंच गेलखिन। ओ मौसी के छथिन तऽ कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातनी शिशुंश्च चार निगणंती पुरग्राम व्रजादिषु। लल्ला के मौसी के नाम छियनि पूतना। अब पूतना राक्षसी छियै भयंकर, ओकर शरीर छै 18 किलोमीटर के शरीर छै ओकर, छाती में जहर लगेने आंगन आंगन गेल, बच्चा के लेलक कोरा में जहर चटा के मारि देलक। ओकर काजे छियै बच्चा के जहर चटा के मारने, ओकर नामे छियै पूतना। जकरा धिया पुता से प्रेम नहीं हो ओ पूतना छै, जकरा धिया पुता से प्रेम छै ओ नंद बाबा यशोदा मैया, आ जकरा प्रेम नहीं हो हरदम धूम धूमेने रहे धिया पुता के ओ पूतना छी। पूतना के बच्चा से प्रेम नहीं होइ छै। बच्चा से प्रेम ककरा? जकरा हृदय में भगवान भक्ति देने छथिन। बाल चरित अति सरल सुहाए, रामचरित मानस में लिखलखिन है जे बाल लीला ककरा नहीं पसंद हेतै? तऽ राक्षस के नहीं पसंद हेतै। धिया पुता आनंद भऽ के खेलैत रहल, देखबै लाठी लऽ के रवारने रहल लोक सब। धिया पुता खेला रहल है, ओ देखियौ ओ खेल के याद करियौ, हमहूँ बच्चा में एहने रहियै, बच्चा में हमहूँ एहने हेबै, एहिना बाल लीला, ओ बचपन एतै वापस, बचपन के जो आनंद छै से वापस एतै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो पूतना महारानी आबि गेलखिन नंद बाबा के एहिठाम। भगवान के छठियार के दिन रहे, यशोदा मैया छठियार के तैयारी करैत रहे, आओ चोरनी चुपचाप आबि के पूतना महारानी लल्ला के लऽ के भागि गेलखिन। बड़ा दूर जंगल में जाके लल्ला के कोरा से लऽ के आ बड़ा प्रेम से दूध पियाबऽ लगलखिन। भगवान कहलखिन मौसी बहुत दिन का बाद पकड़लिया, भेलनि जे कहीं मौसी भागि नहि जाय, तैं करकरा के भगवान पकड़ले। ये मौसी के छथिन? राजा बलि के बेटी। राजा बलि के चिन्हलियै ने? राजा बलि प्रहलाद जी के पौत्र। तो प्रहलाद जी के पुत्र राजा बलि के एकटा बेटी, हुनकर नाम छनि रत्नमाला। रत्नमाला के संतान नहीं रहे, तो जखन बामन भगवान पहुंचलखिन तो रत्नमाला के मन में भेलै जे एहने जे बच्चा हमरो भगवान दितै, बच्चा के दूध पिएबतहुँ। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, अरे हम तो बेटा बने ले तैयारे छी मौसी, हरदम तैयार छी, बनावे तो कियो। भगवान के मंदिर में हम जाइ छियनि, हुनका से धन संपत्ति मांगे छियनि, हुनका से कोठा मांगे छियनि, हुनका से डिग्री मांगे छियनि, हुनका से इहो मांगे छियनि रोग ठीक भऽ जाय, धियो पुता मांगे छियनि, लेकिन ई तऽ नहि कहै छियनि जे अहीं बेटा बनि कऽ हमरा घर आबि जाउ। कहै छियनि जे हे भगवती अहीं बेटी बनि कऽ हमरा घर आउ, हे महादेव अहीं बेटा बनि कऽ हमरा घर आउ। कहै तऽ नहि छियनि, कहै वाला बड़ कम लोक भेलखिन हेँ, आ जे मंगलखिन से एलखिन कि नहि? अपना मिथिला में अयाची मिश्र के घर में भगवान शंकर बनि के एलखिन कि नहि? पुत्र बनि के। बालोहम जगदानंद नमे बाला सरस्वती, अपूर्णे पंचमे बरसे वर्णयामि जगत्रयम्। दरभंगा महाराज जाइत रहथिन अयाची मिश्र के एहिठमा, अयाची मिश्र गेल रहथि पंडिताई में, हुनकर पुत्र के देखलखिन, पुछलखिन अहाँके नाम की भेल? कहलखिन हमर नाम शंकर है। अच्छा, अहाँ तऽ पंडीजी के पुत्र छियै ने? हाँ, तखन तऽ अहूँके किछु ने किछु गुण हेबे करत, किछु किछु सिखलियै कि नहि, की सब पढ़लियै सुनाओ। तऽ कहलखिन बालो हम जगदानंद नमे बाला सरस्वती। 5 वर्ष पूर्ण नहीं भेल रहनि, कहलखिन हम जगत के आनंद छी, भले हमरा बच्चा अहाँ देख रहल छी, लेकिन हमर सरस्वती बच्चा नहीं छै। अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयामि जगत्रयम। 5 वर्ष जरूर हमर पूर्ण नहीं भेल है, लेकिन हम संपूर्ण जगत के वर्णन कऽ सकै छी। दरभंगा महाराज हाथी पर बैसा के लऽ गेलखिन, खजाना खोलि देल गेलै, कहलखिन अहाँके जतेक उठायल हुए सोना सरफी हीरा मोती उठा लिया। जतेक भेलनि से अपन गमछामे बान्हि लेलथि, आनि कऽ अपना मायके देलखिन। माँ देखियौ हमर पहिलुक कमाइ। माय केहन रहथिन, तुरंत चमैन के बजेलखिन, कियाकि हुनका घर में सामर्थ्य नहीं रहनि जे चमैन के बोनि दैथिन। चमैन के कहने रहथिन जे जाहि दिन हमर बेटा पहिलुक कमाइ आनत ताहि दिन तोरा हम दऽ देबो। ओ करोड़ों के सोना चांदी। एहन ही मिथिला धाम छै। एतऽ तऽ नौकर बनि कऽ आबि गेलखिन बाबा विद्यापति जी के घर में महादेव, आ चाकर बनि कऽ सेवा केलखिन। एतऽ तऽ भगवती बेटी बनि कऽ आबि गेलखिन। जाकऽ देखियौ चामुंडा स्थान पचही में, चामुंडा स्थान, ओ चामुंडा स्थान में जे भगवती छथिन ओ के छथिन? ओ बेटी छलखिन, साक्षात बेटी। धरती फटले, धरती में समा गेलखिन, उनके पूजा होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई धरती सामान्य धरती नहीं छियै। माटि से जगदम्बा प्रकट भेलखिन जानकी जी, और जमाय बनि गेलखिन राम जी। ई मिथिला सामान्य नहीं है। गौतम जी के नैत छथिन हनुमान जी। भागिन के तऽ हनुमान जी सनक, जमाय के तऽ राम जी सनक, बेटी के तऽ जानकी जी सनक, आ बेटा भगवान शंकर सनक, नौकर उगना सनक। ई सामान्य मिथिला नहीं छै महाराज, एहन मिथिला धाम। तऽ पूतना मौसी अपना कोरा में लऽ के लल्ला के दूध पियाबऽ लगलखिन। पूर्व जन्मक सेहनता रहनि, भगवान पूर्ण कऽ देलखिन। आब तऽ राक्षसी स्वरूप छनि ई, अनेक बच्चा के मारने छथिन, तऽ भगवान उद्धार करे के लेल ओकर प्राण के पी गेलखिन। जाकि प्राण पीबऽ लगलखिन ओहि पूतना के, तऽ सामंच मुंचाल मिति प्रभासिनी निष्पीड्यमाना किल जीव मर्मणि विवृत नेत्रे चरणो भुजो मुहु प्रस्विन्न गात्रा क्षिपति रुणोदह। जाकि महाराज ओकर प्राण उठा के पीलखिन, पूतना के ततेक दर्द भेलै, खसलै धराम से। भगवान प्राण के पी गेलखिन, प्राण पखेर उड़ गेलै ओकर। जते दूर तक खसलै तते दूर तक गाछ वृक्ष ध्वस्त भऽ गेलै। खसलै धरती पर, धरती धूरी पर हिल गेलखिन। ककरो घर खसि पड़ै छै तऽ पूरा टोल हिल जाइ छै कि नहि? 18 किलोमीटर के ओजन जकर हेतै, शरीर हेतै, ओ जे खसलै से महाराज भूकंप आबि गेलै। आब तऽ यशोदा मैया जे चूल्हा चौका पर मे जे करैत रहैत काज सब, छठिहार के लेल तस्मय बनबैत रहैत भगवती के लेल, षष्ठी देवी के लेल। छठिहार मने की भेलै? जाहि दिन षष्ठी देवी के पूजा होइ छनि वएह छै छठिहार। छठम दिन षष्ठी तीर्थ भेलै, ओ मने छठम दिन भेलै। षष्ठी देवी के पूजा होइ छनि बच्चा के उर्दा के वृद्धि के लेल, मंगल के कामना के लेल। देवी भागवत में भगवती षष्ठी के वर्णन अबै छनि। ओ षष्ठी देवी वएह छथिन छठि, छठि महारानी के छथिन छठी मैया, वएह छठिहार दिन जिनकर पूजा होइ छै। षष्ठी देवी के कृपा से बच्चा स्वस्थ रहै छै, बच्चा बढ़िया रहै छै। ताहि दुआरे एकटा बात निवेदन हम अहाँसँ करै छी, घर आंगनमे धियापुता हुए, छठिहार दिन अंट संट बातके व्यवस्था नहि हेबाक चाही। अपना सब एहिठमा धियापुता होइ छै आ छठिहार दिन लोग मत्स्य मांसके प्रयोग कऽ के पिकनिक मनाबऽ लगै छथिन। नहि मनेबाक चाही। बच्चाके उर्दाके वृद्धि हेतै, स्वास्थ्य वृद्धि हेतै, मंगल वृद्धि हेतै, विद्याके वृद्धि हेतै, ताहि लेल अहाँ छठिहारमे भगवतीके पूजा कऽ रहल छी कि अहाँ अंट संट कऽ रहल छी से कहू? मिठाई लुटाओ, रंग बिरंग के महाराज भोजन सामग्री दियो लोकके, सोना चांदी हीरा जवाहरात लुटाओ। एक से एक वस्तु छै संसार में, काजू किशमिश छोहरा, रंग बिरंग के फल फूल, रंग बिरंग के मिठाई, लेकिन अंट संट कऽ के बच्चा के अहाँ तैं देखबै धिया पुता सबके आइ काल्हि, पहिले एते धिया पुता सबके रोग नहि रहै छलै, आब बच्चा जन्मे देरी रोगग्रस्त भऽ जाइ छै, कियाकि विधिवत हम हाँ ई संस्कार नहि करै छी। विधान पूर्वक संस्कार करबाक चाही, पूजा पाठ करबाक चाही। बच्चा जन्म भेलै, कम से कम 11,000 महादेव के पूजा नेसेसरी छै, करियो। दुर्गा सप्तशती के पाठ कऽ लिअ, हनुमान चालीसा के 108 आवृत्ति पाठ कऽ लिअ, भगवती के पातरि दऽ दियौन, कुमारि कुमार खुआ लिअ। अब कभी अशौच में छी तऽ अशौच के बाद करू, नहीं तऽ अपने नहीं करू, परगोत्री के दियौ करे के लेल, ओ करत अहाँके। ही ई सब हेबाक चाही तुरंत। कते दिन का भीतर हेबाक चाही? 21 दिन का भीतर ई चीज भऽ जेबाक चाही बच्चा के जन्म ला पर। कियाकि बच्चा जखन माँ के कोख से बाहर अबै छै तऽ बहुत रास ग्रह लऽ कऽ अबै छै। ओहि ग्रह के शांति के लेल से ई सब चीज आवश्यक छै, हेबाक चाही। सौभाग्यवती स्त्री सबके अपना आंगन में बजाओ, उनका तेल कुर दियौन, सिंदूर दियौन, हुनका से आशीर्वाद दियौ बच्चा के। ई सब चीज जरूरी छै, लेकिन ई सब चीज बंद भऽ गेलै। आ की भऽ गेलै तऽ बच्चा के जन्म भेलै, चलू ढाबा पर में खा ले, चलू पिकनिक मना ले, 20 किलो माछ आनि लिअ, 50 किलो मांस आनि लिअ, 2 कार्टून कार्टून दारू आनि लिअ। ई सब चीज हेबऽ लगलै आइ काल्हि। ई चीज नहि हेबाक चाही। दऽ दियौ। जाकि पूतना मौसी महाराज मरलखिन, ओ जे भयंकर शब्द भेलै, ब्रह्मांड पूरा हिल गेलै महाराज। आब तऽ सब दौड़ के एलै जे लल्ला के कनि बचाबी, कहीं लगे भूकंप नहीं तऽ आबि गेलै। सब दौड़ल घर में तऽ लल्ले के नहीं पता। यशोदा मैया तऽ बेहोशे भऽ गेलखिन, हमर लल्ला कतऽ चलि गेल। ग्वाल बाल सब दौड़ले तऽ देखलखिन ओ पूतना मौसी के अर्रा के पड़ल, आ हुनका छाती पर देखलखिन ओ महाराज ओ 6 दिन का लल्ला आ से एकदम किलकारी मारि रहल छै। भगवान तऽ कालो के काल छै, हुनका के मारि सकैया? सीढ़ी लगा के हुनका उतारल गेलै, आनि के यशोदा मैया के देल गेलै। तखन जाके होश भेलनि जे हमर लल्ला बचि गेल। कानऽ लगलखिन, बहिन आइ जे भोरे भोर महात्मा सबके दान केने रही तैं हमर लल्ला बचि गेल। आइ जे हम खष्टी महारानी के पूजा के तैयारी करैत रही ताहि दुआरे हमर लल्ला बचि गेल, नहीं तऽ हमरा तऽ भरोस नहीं रहे जे हमर लल्ला वापस आयत। सब गोटे कहलखिन कोनो बात नहीं, अहाँके लल्ला के किछु नहीं भऽ सकै छनि, हमसब छी ने। आब तऽ आनंद आबि गेलै महाराज। यशोदा मैया के फेर माथा टनकलनि, कहीं राक्षसी लऽ के चलि गेल रहे, कहीं नजर गुजर नहीं लागि गेल हुए लल्ला के, टोना तोना तऽ कहिए देने हेतै। अभी नजर गुजर केना हटायब? चलि जेबै। जी जी, जय श्री राधे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अखने कनी दिन पहले उजान में हिनके एहिठमा कथा भेल रहनि, राम कथा। मदन जी के बाबूजी छथिन पोखरि भीरा, और फिर हिनका एहिठमा मार्च में कथा छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो यशोदा मैया लल्ला के नजर उतारि रहल छै। यशोदा रोहिणी भ्याम ता समम बालस्य सर्वतः। तो बच्चा के नजर केना उतारी? तो यदि बच्चा के नजर लागि जाए, बच्चा के नजर गुजर लगैत रहै छै, तो विशुद्ध देसी गौ माता के गाय के थैर के माटि रखने रही आ बच्चा के माथा में सब दिन लगा गौ माता के नांगेर लग झाड़ि दिए बच्चा के, कियाकि नांगेर में गौ माता के नांगेर में हनुमान जी महाराज के वास छै, ओ बच्चा के किछु नहीं भऽ सकैया। यशोदो मैया सएह करै छै, गोमूत्र से स्नान करेलखिन। गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्गोरज सार्भकम। गाय गोबर लगा के, गोरज लगा के, गोमूत्र से स्नान करा के लल्ला के नांगे रख झाड़ि दै छथिन। मेरे लाला को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मेरे लाला को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मोरे लाला को कोई मत देखो नजरिया, लाला को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे, मोरे लग जाएगी रे, मोरे लग लग जाएगी रे, लग जाएगी रे, लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी रे मेरे लाला को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी। यानी प्रेम से हरि बोल। बंसी बजाए धेनु चरावे, बंसी बजावे धेनु चरावे, बंसी बजाए, बंसी बजाए कान्हा धेनु चरावे, बंसी बजाए धेनु चरावे। गैयन के नजरिया लग जाएगी, गैयन के नजरिया लग जाएगी रे मेरे लाला को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो। नजरिया राधे। मोर मुकुट गले बनमाला, मोर मुकुट गले बनमाला, ओ मोर मुकुट गले बनमाला, मोर मुकुट गले बनमाला, गले बनमाला, गले बनमाला, गले बनमाला, गले बनमाला। राधे की नजरिया लग जाएगी, राधे की नजरिया लग जाएगी। मोर कान्हा को, ओ मोरे कनुआ को, ओ मोरे लाला को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी रे मोरे, लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो। नजरिया माखन खावे और चुरावे, माखन खाए माखन खाए, हाय माखन खाए और चुरावे, माखन खाए, माखन खाए, माखन खाए और चुरावे। राधे की नजरिया लग जाएगी, राधे की नजरिया लग जाएगी। रे मोर कान्हा को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखो। नजरिया लग जाएगी रे मोर कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देखो। गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्गोरज सार्भकम रक्षां चक्रुशकृता द्वादशांगे सुनाम भी। गोमूत्र से भगवान के स्नान करायल गेलनि। द्वादश अंग में गोरज लगा के भगवान के गाय गौ माता के नांगर लके पूछ लके झारल गेलनि। आ ओ झारे कला में गोपी सब की मंत्र पढ़ै छथिन? गोप्या संस्पृष्ट सलीला अंगेषु करयोः पृथक। गोपी सब पहले आचमन केलखिन, बीज न्यास इत्यादि सब केलखिन और बड़ा सुंदर महाराज मंत्र पढ़ै छथिन, हमर लल्ला के रक्षा अजन्मा भगवान करे, पैर के रक्षा घुटना के रक्षा मणिवाण करे, यज्ञ पुरुष जान के रक्षा करे, अच्युत भगवान कमर डार के रक्षा करे, हयग्रीव भगवान पेट के रक्षा करे, केशव भगवान हृदय के रक्षा करे, ईश भगवान बक्षस्थल के, सूर्य भगवान कंठ के, भगवान विष्णु बह के, उरुक्रम मुंह के, ईश्वर माथा के, चक्रधर भगवान आगू आगू रहे, खड्गधारी भगवान मधुसूदन गदाधारी श्री हरि पाछू पाछू रहे, धनुष और खड़ धारण करे वाला मधुसूदन भगवान अजन भगवान दोनों का अगल बगल में रहे। एहि तरह महाराज शंखधारी भगवान चारू कोण में, उपेंद्र भगवान ऊपर से रक्षा करे, हलधर भगवान धरती पर रक्षा करे और भगवान परम पुरुष चारू दिश रक्षा करे, ऋषिकेश भगवान इंद्री के रक्षा करे, नारायण भगवान प्राण के रक्षा करे, योगेश्वर भगवान मन के रक्षा करे, श्वेतद्वीप भगवान चित्त के रक्षा करे, पृष्णी गर्भ भगवान बुद्धि के रक्षा करे और परमात्मा भगवान अहंकार के रक्षा करे। खलैत काल में गोविंद भगवान रक्षा करे। हमर जखन बच्चा खलैत रहे लल्ला तखन गोविंद भगवान रक्षा करे, सूते काल में माधव भगवान रक्षा करे। एकर अर्थ की छे? जखन अहाँ घर से निकलू कोनो काज के लेल तो गोविंद गोविंद नाम ल के निकलू तो अहाँके काज सफल भऽ जायत। की कहे के? गोविंद गोविंद। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। सूते काल में भगवान कौन भगवान का नाम लेबाक चाही? माधव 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 एक एक सुतबाक चाही। जखन हमर बच्चा चलित रहे तखन वैकुंठ भगवान रक्षा करैत, बैसे काल में श्रीपति भगवान रक्षा करैत और भोजन करे कला में यज्ञ भगवान लल्ला के रक्षा करैत। सुखदेव जी महाराज कहै छथिन, डाकिन्यो यातु धान्यश्च कुष्मांडा येर्वकग्रहाः भूत प्रेत पिशाचाश्च यक्ष रक्षो विनायकाः कोटरा रेवती ज्येष्ठा पूतना मातृकादयः उन्मादाय ह्यप्सा मारा देह प्राणेन्द्रिय द्रुह स्वप्न दृष्टा महोत्पाता वृद्ध बाल ग्रहाश्च जे सर्वे नश्यन्तु ते विष्णोर नाम ग्रहण भीरवः। जे भगवान के नाम जप करै छै, भगवान विष्णु के नाम के स्मरण करै छै, भगवान कृष्ण राम कृष्ण के नाम के स्मरण करै छै, हुनका सबके डाकनी शाकनी राक्षसी कुष्मांडा बालग्रह भूत प्रेत पिशाच यक्ष राक्षस विनायक कोटरा रेवती ज्येष्ठा पूतना मातृका शरीर में होयवला रोग, पागलपन, मिर्गी रोग, स्वप्न में अनेक प्रकार के कुस्वप्न, ई सब नहीं होइ छनि, बंद भऽ जाइ छनि, ई सब नहीं भऽ सकै। जे भगवानक नाम जप करत तकरा डाकनी साकनी डाइन जोगिन के चक्कर बाधा नहीं हेतै, भूत प्रेत के बाधा नहीं हेतै। भगवान के नाम जापक लगमे भूत प्रेत नहि अबै छै महाराज। हमसब बेलमोहन में कथा करैत रही, तो कथा के विश्राम भेलाके बाद जे दिन हवन होइत रहे, एकटा माता जी बैसल रहथिन, हुनका देह पर में बाधा आबि गेलनि, भूत आबि गेलनि आ ओ जोर जोर से महाराज कानऽ लगले, हू हू करऽ लगले कि जे अगल बगल में रहे से इलाका छोड़ि देलकै, जे अगल बगल में बैसल से पड़ायल, बाप रो भूत एलै। तऽ पता चलल जे हुनका 10 वर्ष से भूत ओ परेशान केने रहे। सब भागि गेलै ओतऽ से। जे करैत रहथिन ओ कहलथि सरकार एकरा बड़ा बाधा रहै छै। तऽ हम उठि कऽ गेलियै, हाथ पकड़लियै आ गंगाजल मुँह में देलियै, उतनी में भूत भागि गेलै। अहाँके स्पर्श करैत रहियौ, भूत भागि गेलै, खसि पड़लै। तऽ जहन ठीक भेलै तऽ ओ एलथि। हम कहलियै तुरन्त वैष्णव बनू, भगवानके भजन करू, ई भूत प्रेत नहि आयत। ठीक भऽ गेलै ओकरा। बात गाँवमे हमर सबके एकटा संजीव भैया छथिन, हुनकर पिताजी दीक्षा लेने छथिन, अहाँके हमर शिष्य छथि। तो संजीव जी के शायर संजीव भैया जी के हुनकर संतान एकटा गत कऽ गेल रहै। ओ संतान ओ मरला के बाद ओ राति बिराति के आबि जाइ छलै ने अपना माय लगमे आबि जाके, हम दूध पीबो, हम हमरा दूध पिया। ओकरा दूध पियाबै छलखिन, दूध तऽ ओकरा पियाबै छलखिन, लेकिन हिनकर शरीर रोगग्रस्त भऽ गेलै, कमजोर भऽ गेलै, धीरे धीरे कमजोर हेबऽ लगलै। तऽ ई देखाबै लए गेलखिन अहाँके दिल्ली। देखो कनि कम करू। तऽ संजीव भैया के माता जी सेहो वैष्णव, हुनके लगमे सुतलखिन। रातिमे एलै ओ बच्चा, मायके पुकार केलकै हमरा दूध पिया। तऽ आ दूध पी। तऽ नहि, तोरा लगमे जे सुतल छौ से वैष्णव छै, ओकरा कंठमे तुलसीके माला छै, हम नहि आबि सकै छियै, तू ओतऽसँ हटि जो तखन हम तोरा लगमे आयब। तखन हुनको सब फेरो भगवानके भक्त बनेलनि, तहन ओ धीरे धीरे बाधा बंद भऽ गेलै। तऽ भगवानके नाम मात्रसँ, नाम लेत भव सिंधु सुखाही, करहु विचार सुजन मन माही। भगवानक नाम में एतेक पावर छनि जे भगवान पर जखन विपत्ति एलनि तऽ भगवान के नाम से यशोदा मैया भगवान के झाड़ि रहल छथिन। हिनकर पुकार केलखिन यशोदा मैया, भगवान के पुकार केलखिन ने। क्रीडंतम पातु गोविंद शयानम पातु माधव। खेलाय कला में गोविंद हमर रक्षा करत लल्ला के, सुते कला में माधव, ई सबटा नाम भगवाने के छियै। एकर अर्थ की छै? भगवान की नाम पहले से छै। ई भगवान के नाम नवका पर नहीं भेलै ने। भगवान राम कृष्ण के प्रकट भेला से पहले भगवान के राम कृष्ण नाम छैन। ताहि दुआरे कहै छथिन राम से बड़ा राम का नाम, राम से बड़ा राम का नाम। हमरा अहाँके होइए कि राम जी जखन एलखिन तखने राम जी नाम पड़लनि, कृष्ण एलखिन तखने कृष्ण नाम पड़लनि। नहि, भगवान के नाम पहले से अनादि अनंत छथिन भगवान। तैं गोस्वामी बा कहै छथिन हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता। कहीं सुनहि बहु विधि सब संता, कहीं सुनहि बहु विधि सब संता, कहीं सुनहि बहु विधि सब संता, कहीं सुनहि बहु विधि सब संता। हरि अनंत हरि कथा अनंता। तैं गोस्वामी बा कहै छथिन देखियौ कलयुग केवल नाम आधारा तऽ कहलखिन ओ, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। एकर मतलब की जे कलयुगे में भगवान के नाम जप केला से, आन युग में नहि। गोस्वामी बा कहै छथिन चहु युग चहु सुरती नाम प्रभाऊ, आ कलि विशेष नहीं आन उपाऊ। चारू युग में भगवान के नाम छै, आ चारू युग में भगवान के नाम जप के महिमा छैन, बखान छैन। तैं खूब नाम जप करू। नाम जप केला से एते पुण्य अहाँके भऽ जाय जे करोड़ों बेर व्रत केला से नहीं हैत, करोड़ों बेर तीर्थ केला से नहीं हैत। एतेक पुण्य व्यक्ति के एक दिन में भेट जाइ छै कलयुग में। पद्म पुराण में लिखलखिन है सतयुग में 5 लाख वर्ष भजन केला के पुण्य त्रेता में 1 लाख वर्ष में भेट जाइ छै। 1 लाख वर्ष वाला पुण्य द्वापर में 1000 वर्ष में भेट जाइ छै। जे पुण्य अहाँके सतयुग में 5 लाख वर्ष में भेटत से त्रेता में 1 लाख, 1 लाख वर्ष अहाँ भजन करू, आ जे 1 लाख वर्ष में हैत से द्वापर में 1000 वर्ष में हैत, आ जे द्वापर में 1000 वर्ष में हैत से कलयुग में केवल 12 घंटा में हो जाए। भोर से लग साँझ तक विश्व भेट जाए, भोर से लग। तैं अपना सब एहिठमा लोग अष्टयाम संकीर्तन करै छथिन, दक्षिणा तक्षिणा मिला के 12 दूना 24। भोर से लग साँझ तक भजन कऽ लिअ, एते पुण्य प्राप्त है जे सतयुग में जे नहीं प्राप्त हेतै से अहाँके कलयुग में प्राप्त भऽ जायत। तैं कलयुग खराब नहीं छथिन, कलयुग नीक छथिन। गोस्वामी बाबा कहै छथिन, कलयुग समयुग आन नहीं, जौनर कर विश्वास, गाय राम गुण गम गण विमल, भवतर भी नहीं प्रयास। कलयुग समयुग आन नहीं, जो नर कर विश्वास। यदि अहाँके विश्वास हुए तऽ कलयुग सनक तऽ जुगे ने। अखन जहाँ झोड़ी माला लऽ कऽ बैसल छी, अगर सतयुग में बैसल रहितहुँ तऽ तुरंत फांसी पर चढ़ा देल जेतै, हिरण कश्यप जान नहीं छोड़ते। अगर त्रेता में अहाँके देख लीता केओ भजन पूजा करैत, एना यदि बैसल कथा करैत, रावण डंगा दिता, रावणक दूत आबि कऽ मारि दिता। जखन विश्वामित्र जी महाराज सनक महात्मा के नहीं यज्ञ कर देलकनि तऽ हमरा कतऽ कर दिते। भगवान जखन गेलखिन दंडक वन में तऽ देखलखिन हड्डी के पहाड़। पूछलखिन ई की छियै यौ? तऽ कहलखिन भजन करे वाला व्यक्ति सबके मारि मारि के खा गेलै, जेना गाजर मूली के लोग चिबा लै छै तेना, तकरे हड्डी छी। और अगर द्वापर में भजन करती तऽ कंसक जे सेना छै से भजन नहीं कर देते, पूतना महारानी आबि जेते, अकासुर बकासुर अघासुर धेनुकासुर अरिष्टासुर बत्सासुर व्योमासुर ये आबि जेते, भजन नहीं कर देते। लेकिन एक कलयुग में अहाँ अपना घर में 7 दिन 7 राति तक भजन करू करैत रहू, अहाँके पड़ोसियो देखे लए अहाँके केओ डिस्टर्ब कऽ सके अहाँके? तऽ कलयुग नीक ई सतयुग त्रेता द्वापर नीक से हमरा कहू। अरे जै युग में छियै तै युग के तऽ प्रशंसा करियौ महाराज। धर्मात्मा व्यक्ति के लेल कहै छथिन हमर सरकार, चारू युग सब दिन रहै छै। ई चारू युग 24 घंटा में अबै छथिन चारू युग। अगर अहाँ ब्रह्म मुहूर्त में स्नान कऽ के पूजा कऽ रहल छी तऽ अहाँ सतयुग में छी। अगर अहाँ भोरे भोर उठि कऽ स्नान पूजा कऽ रहल छी तऽ अहाँ त्रेता में छी। अगर अहाँ दोपहर में कऽ रहल छी तऽ द्वापर में छी, और अगर राति में करै छी तऽ कलयुग में छी। चारू युग छै तुम्हारा। यशोदा मैया लला के एहि तरहे झाड़ा फूकी केलखिन। भगवान के की काल पकड़तनि, ओ कालो के काल छै। लेकिन एकटा चीज एतऽ शिक्षा लेबाक चाही जे भगवानो से श्रेष्ठ भगवानक नाम। जे काज हमरा अहाँ बुते नहि हेतै ताहिसँ बेसी नामसँ भऽ जाइ छै ने। हे हम फल्ला बाबू पठेलथि हँ, तुरन्त काज भऽ जाइ छै। अहाँ कोनो भी काज करै लए जाउ आ नाम कहि दियौ, मुखिया जी पठेलथि हँ, मास्टर साहब पठेलथि हँ, हमर बाबा कहलथि हँ। अगर बाबा नहियो कहलखिन तऽ बाबा के नाम से काज भऽ जेतै। ताहि दुआरे राम से बड़ा राम का नाम। एमहर नंद बाबा जखन वापस एलै तऽ पूतना मौसी के मुइल देखलखिन पड़ल। ग्वाल बाल सबटा समाचार कहलखिन तऽ नंद बाबा कहलखिन आब करबै की से कहू। ग्वाल बाल कहलखिन करबै की, टंगारी आनियौ सब गोटे, एहि पूतना के खंड खंड काटि दै छियै। आ जारेन तारेन के काजे नहि छै, अपने से लकड़ी तकड़ी के इंतजाम कऽ लेलकै। गाछ वृक्ष जे खसलै वएह पर दियौ, आगि लगा दियौ। बस 10टा 20टा चिता तैयार कऽ के आगि लगा देल गेलै। पूतना मौसी के उद्धार भऽ गेलै। पूतना मौसी के उद्धार किया भेलनि? तऽ एक तऽ ब्रजवासी हुनकर दाह संस्कार केलखिन। आ ताहि पर से भगवान जिनकर दूध पी लेलखिन तकर दुर्गति हेतै? डायरेक्ट भगवान यशोदा मैया तपस्या कलनि तखन जाके एहन बेटा भेलनि दूध पीबै लेल। आ पूतना मौसी के देखियौ केहन भाग्य छै महाराज, पूतना मौसी के उद्धार कऽ देलखिन भगवान। आ कोन देलखिन पदवी? जे पदवी यशोदा मैया के देबाक चाही। अहो बकीयम स्तन काल कूटम जिघाम सया पायदपि साधि लेभे गतिम धातृचितां ततोन्यम कम्बा दयालुं शरणं ब्रजेम। आब सोचियो, इस जगत में भगवान से श्रेष्ठ दयालु कृपालु और के छथिन एहि जगत में कियो? अहो बकीयम स्तन काल कूटम। जय हो। सरपंच साहब के बाबूजी छथिन ने, जी छै ने स्वास्थ्य? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान के कृपा देखियो तो जे राक्षसी के लोग देखा नहीं चाहते, और राक्षसी के भगवान यशोदा मैया वाला पदवी दिलखिन। ताहि दुआरे कहै छथिन गोस्वामी बाबा, ऐसो को उदार जग माही, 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 ऐसो को उदार जग माही। बिनु सेवा जो द्रबहि दीन पर राम सरिस को नाही। ओ बिन सेवा जो द्रबहि दीन पर राम सरिस को नाही। हो बिनु सेवा जो द्रबहि दीन पर राम सरिस को नाही। बिनु सेवा जो द्रबहि दीन को राम सरिस को नाही। बिनु सेवा जो द्रबहि दीन पर, बिनु सेवा जो द्रबहि दीन पर राम सरिस को नाही। ऐसो हो उदार ऐसो को उदार जग माही, ऐसो राधे को उदार जग माही। ओ जो गति जोग विराग जतन करी नहीं पावत मुनि ज्ञानी। ओ जो गति जोग विराग जतन करी नहीं पावत मुनि ज्ञानी। सो गति देत गिद्ध सबरी को, सो गति देत गिद्ध सबरी को। प्रभु ने बहुत जिय जानी, ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही। हो ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही, ऐसो को भगवान सनक उदार एहि जगत में और के बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा गिरी गहवर कंदरा में तपस्या करै छथि, भगवान ओ गति नहीं दै छथिन। और वह गीतराज जटायु जी के कोरा से उठा के भगवान कानै छथि, अपना हाथ से दाह संस्कार करै छथि। सबरी मैया के हाथ से भगवान बेर फल खाइ छथि। देखियौ भगवानक कृपा। जो संपत्ति 10 शीस अरपी करी, रावण कह शिव दीन्ही। जो संपत्ति 10 शीस अरपी करी, रावण कह शिव दीन्ही। ओ जो संपत्ति 10 शीस अरपी करी, रावण कह शिव दीन्ही। जो संपत्ति 10 शीस अरपी करी। 10टा गर्दन काटि के रावण महादेव के चढ़ेलथि, 10 बेर गर्दन काटि के तखन जाके महादेव लंका देलखिन। आ ओ लंका सोई संपदा विभीषण को प्रभु, सो संपदा विभीषण को प्रभु, सोई संपदा विभीषण को प्रभु, सोई संपदा विभीषण को प्रभु, सकुच सहित हरि दीन्ही। ऐसो तो उदार जग माही, तो ऐसो तो उदार जग माही। ऐसो तो उदार जग माही। को उदार जग माही जग में, को उदार जग माही, को उदार जग माही जगत में, को उदार जग माही। ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही। ऐसो को उदार जग माही। ओ ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही। ऐसो को उदार जग माही। ऐसो को उदार जग माही, ऐसो को उदार जग माही। एहन उदार भगवान जे राक्षसी के नरक देबाक चाही, ओहि राक्षसी के भगवान हृदय से लगेलखिन है और परम पद दिलखिन है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जे केओ एहि कथा के सुनै छथि, अगर हुनका हृदय में भगवान से प्रेम नहीं हो छनि तैयो हुनका प्रेम भऽ जाइ छै। ई कथा सुनला मात्र से प्रेम प्रकट भऽ जाइ छै। आ भगवान धीरे धीरे पैघ भेलखिन, 3 महीना के भेलखिन तऽ भगवान एक दिन करोट लऽ लेलखिन, करबट बदलि लेलखिन। बच्चा नहि उलटि जाइ छै, जाकि पलटि गेलखिन कि यशोदा मैया पता चललै हमर लला आब करोट लऽ लेलकै, करबट बदलि लेलकै, आब हमर लला तऽ आब धीरे धीरे पैघ भऽ रहल छै। तऽ बस तुरंत ब्राह्मणगण सबके बजा कऽ पूजा पाठ करबेलथि। बड़ा उत्सव भेलै महाराज। गवैया जी सबके पता चलनि तऽ ओहो सब सब गोटे आबि गेलखिन हेँ। इम्हर उत्सव होइत रहे ताबे में कंस महाराज के एकटा दूत राक्षस जकर नाम छै शक्टासुर, ओ एलनि भगवान के मारे के लेल। भगवान जे पालकी में रहथिन ओकरे बगल में रहे एकटा टायर गाड़ी राखल, ओहि टायर गाड़ी में घुसि गेलै। जेना आदमी के देह में भूत घुसि जाइ छै तहिना टायर गाड़ी में घुसि गेलै ओ। आ सोचलक जे टायर गाड़ी के उल्टा के हिनका खसा देबनि देह पर। भगवान कहलखिन आबऽ तखन आइ हम तोरा इलाज कऽ दै छियह। 3 महीना महीना के भगवान ततेक जोर से पैर लऽ के मारलखिन ओहि टायर गाड़ी पर में, ओ सकट गेलै आकाश के ऊपर, खसलै धराम से नीचे, ओ चूर्ण चूर्ण भऽ गेलै महाराज। लेकिन ओ खसलै तऽ भयंकर महाराज आवाज भेलै, सब दौड़ल तऽ लल्ला ओहिना खलैत टायर गाड़ी के मने धूरी तूरी एकोटा किया बजतै, जेना लगै छै मिक्सर मशीन में गर्दा गर्दा बना देने हो कि ओकरा चूर्ण चूर्ण भऽ गेलै। आब यशोदा मैया के असर लगै छै, नहि आंधी एलै नहि तूफान एलै, ई टूटलै तऽ टूटलै केना, गाड़ी खसलै तऽ खसलै केना। तऽ कनिए दूरी पर जे बच्चा सब खेलाइत रहै ग्वाल बाल सब, ओ कहलकनि यशोदा मैया हम असली गप कहब अहाँके। की बात? अहींके लल्ला तऽ मारलकै जोर से लात, ताहि पर मे खसलै धराम से। यशोदा मैया के विश्वास नहीं भेलै, कहलखिन अरे छोरा सब अखने से हमर लला पर कलंक देबऽ लगला तू सब, ई लगे दुपहरिया में भांग पी के आबि गेलै छोरा सब। कहू तऽ 3 महीना के बच्चा एकटा तकिया के नहीं उल्टा सकैए आ टायर गाड़ी कतौ उल्टा दो। यशोदा मैया के विश्वास नहीं भेलै। अब एक दिन महाराज कंस महाराज के दूत तृणावर्त नामक राक्षस एलखिन, आकाश में घूमि रहल छथि जे भगवान के बेर उठा के लइए के चलि जेबै, ए लल्ला के लऽ के लऽ के उठा के लऽ के जाके कंस महाराज के जाके दऽ देबै, कंस महाराज पुरस्कार देतै। भगवान के दृष्टि पड़लनि, आकाश के ऊपर में बोगला बनि के घूमि रहल है, नाचि रहल है, आ यशोदा मैया कोरा में लऽ के दूध पिया रहल छथिन। अब यशोदा मैया जाबे नहीं उतारथिन ताबे भगवान के लीला केना कैल हेतनि। तो एकदारोहमारूढ़म लालयंती सुतम सती गरिमाणम शिशोर्वोढुम नसेहे गिरिकूटवत। यशोदा मैया लला कोरा में लेने दूध पियाबैत रहथिन, भगवान अपन वजन बढ़ा देलखिन, भगवान भारी भऽ गेलखिन, एते भारी भऽ गेलखिन यशोदा मैया के बर्दाश्त नहीं भेलनि, उठा के नीचा में राखि देलखिन। फेर सोचै छथिन एते भरिगर केना भेलै, छोड़ा तऽ 6 महीना के छै, आ एकरा तऽ हॉर्लिक्सो तॉर्लिक्सो बॉर्नविटा सब नहि दै छै जे एते वजन बढ़ि गेलै एकर, आँय वजन बढ़लै तऽ बढ़लै केना। कहलखिन ओहो लगे दूध जे बड पिया देलियै तैं लगे वजन बढ़ि गेलै। आब कहू माय के दूध पीला से कतौ बच्चा के वजन बढ़ि जाओ? खेनाइ खुआ माता खुआबै छथिन बच्चा के, अब बेटा जे कहत पेट बढ़ि गेलो, तऽ हाँ पेट अतरी में सटल छौ, झूठे कहै छै पेट बढ़ि गेलै। बेटा कतबो मोटा जाय तऽ मायके कहतै हम मोट भऽ गेलहुँ हँ, हमरा बेसी खेनाइ नहि दे, तऽ हम देखै छियौ अतरीसँ सटल छौ तोहर पीठ पेट। झूठे के मैयाके भेलनि जे कहीं दूधक ओजनसँ हमर लल्ला बढ़ि गेल, मोटा गेल, भारी भऽ गेल। कहलखिन लल्ला कनी काल खला लिअ, कनी काल जे घुसकुनिया कटतै ने तऽ दूध पचि जेतै। मैया गेलखिन घरमे अपन चौका बर्तन करै लए, भोजन बनबै लए, ताबेमे आबि कऽ तृणावर्त लऽ कऽ भागि गेलनि भगवानके। आ भगवान तऽ चाहते रहे जे तू लऽ कऽ हमरा चल तबे, ओ जाकि आकाशमे लऽ कऽ गेलनि कि भगवान ठोंठ दाबि देलखिन। से जो ओकर ई पकड़लखिन से छोड़लखिन नहि, सांसे बंद भऽ गेलै ओकर ऊपरमे। अब लऽ कऽ भगतनि की तमंतरिक्षम पतितम शिलाया, खसलै धराम से महाराज, देह चूर्ण चूर्ण भऽ गेलै महाराज। ओकर तऽ आँखि ताँखि बाहर आबि गेलै। तमंतरिक्षात पतितम शिलाया विशीर्ण सर्वावयवम करालम, ओकर शरीर एना के टूटि गेलै महाराज, ओकरा समटऽ पड़लै, गट्टा गेलै इम्हर, एकटा गट्टा इम्हर, एकटा पैर इम्हर, मूड़ी टूटि कऽ उम्हर गुरैक गेलै, खंड खंड भऽ गेलै ओकर शरीर। सब दौड़ल, गोपी सब दौड़ल तऽ देखल अरे राम ई तऽ तृणावर्त राक्षस छै बड़ा भयंकर, ई तऽ लल्ला के लऽ के जाइत रहे। दौड़ के लल्ला के लऽ के एलथि, आनि के महाराज तुरंत यशोदा मैया के देलखिन। यशोदा मैया के भेलनि जे कहीं लल्ला डरा नहि गेल हुए, बच्चा डरा जाइ छै तऽ दूध पियाबऽ लगै छथिन माताजी से, ओ तुरंत दूध पियाबऽ लगलखिन महाराज। सोचै छथि जे भोरे भोर पूजा पाठ करेने रही तैं हमर लला बचि गेल, नहीं तऽ हमर लला बचतै कहाँ। तुरंत महाराज ब्राह्मण कंस को बजा के अनुष्ठान सब करबेलनि और कहीं छथिन यशोदा मैया जे किम नस्तपश्चेर्ण मधोक्षजार्चनम पूर्तेष्ट दत्तमुद्भूत सौहृदम। लगे हम पूर्व जन्म कोनो तपस्या केने रही, भगवान के पूजा केने रही, लगे इनार पोखर खुनेने है जे पुण्य के कारण आए हमर बच्चा मौत के मुंह से वापस आबि जाय। नहीं तो तुरनावर्त राक्षस आए तक क्यों बचल नहीं रहे। एहि तरह के जखन घटना हेबऽ लगलै महाराज, आब ग्वाल बाल सब सशंकित भऽ गेलै। नंद बाबा के भवन के चारू दिस पहरा बढ़ा देल गेलै, सेना सिपाही सबके तैयार कऽ देल गेलै। एक दिन यशोदा मैया दूध पियाबैत रहथिन लल्ला के, आ दूध पियाबे काल में मोने मोन सोचै छथिन जे पता नहीं हमर लल्ला के किया आखिर एते उपद्रव होइ छै, कतेक लोक कर्जा लऽ के आयल छै हमर बेटा, जे अबै छै से कहै छै या करिया छोरा के उठा के लऽ के हम भागि जेबो। हम कहू तऽ मुँह कान छैयो नहि, कारी खटखट छै, आ तखन सब अबै छै एकरे लेल। गोर नार रहिते एकटा बात, एक तऽ ई कारी कारी, एक तऽ भादव में जन्म भेल से लगे वो भादव वाला सबटा अनहरिया लगे छिपक गेल एकरे मुँह कान में। हैं गोर माय के कतौ कारी बेटा हो। ई जे सोचैत रहथिन कि भगवान के हंसी लागि गेलै, भगवान हंसलखिन तऽ मुंह खुजलनि। बच्चा जे हंसै छै तऽ मुंह खुजै छै ने, ओ जाके आ केलखिन हंसलखिन तऽ पूरा मुंह के भीतर में पूरा ब्रह्मांडे के दर्शन भऽ गेलनि यशोदा भैया के। की सब देखै छथिन देखियौ, खमरोदसी ज्योतिर्नी कमासा सूर्येन्दुवह्नि स्वसुनाम बुधींश्च द्वीपानगास्तद्दुहितृवणानि भूतानि यानि स्थिर जंगमाणि। भगवान के जे हाफी भेलनि, भगवान जे हंसलखिन से मुंह के भीतर में आकाश के दर्शन भेलनि, अंतरिक्ष के दर्शन भेलनि, ज्योतिर्मंडल के दर्शन भेलनि, सूर्य नक्षत्र चंद्रमा के दर्शन भेलनि, पर्वत पहाड़ अग्नि वायु समुद्र द्वीप ब्रह्मा शंकर के दर्शन भेलनि। ई सब दर्शन केलखिन यशोदा मैया। आब तऽ यशोदा मैया के महाराज सिटी पिटी गु लगे अखनो तक नजर गुजर लगले छै लल्ला के। तैं नहीं भगजोगनी सब हम दिन में देख रहल छी हम। आई कहू तऽ हमर लल्ला के मुंह में ई पहाड़ सब क्या देखा रहल छै। आँखि रगड़ा लगलखिन। सा विक्ष विश्वम सहसा राजन संजात बेपतु सम्मिल्य मृगशावाक्षी। ओ यशोदा मैयाक आँखि जे छनि से मृगनयनी छनि, मृग के समान नयन। आ से यशोदा मैया नेत्रे आसीत सुविस्मिता, एना ने आँखि के रगड़ै छै जे कहीं मोतियाबिंद नहि तऽ पकड़ि लेलकै। ई किया दिन में तरेगन देखै छी हम, बार बार एना एना रगड़ै छथिन ओकरा। भगवान के हंसी लागि गेलै जे हम अपन मैया के ऐश्वर्य देखा रहल छियै ने, हमर मैया केहन बकलेल छै से कहू। भगवान हंसलखिन, माया समाप्त भऽ गेलै। एक वर्ष के भगवान भऽ गेलखिन तऽ वसुदेव जी महाराज के गुरु जी एलखिन नंद बाबा के एहिठमा, जिनकर नाम छनि महर्षि गर्ग जी। गर्गाचार्य जी के बहुत स्वागत केलखिन नंद बाबा। पद पखारी जल शीस चढ़ावा, पद पखारी जल शीस चढ़ावा, विविध भांति भोजन करवावा, विविध भांति भोजन करवावा, सादर लाई पलंग बैठावा, सादर लाई पलंग बैठावा, सादर लाई पलंग बैठावा, सादर लाई पलंग बैठावा, पद पखारी जल शीस चढ़ावा, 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 पग पखारी जल शीस चढ़ावा, तात मोर अति पुण्य बहुता, तात मोर मोर अति पुण्य बहुता। देखो नयन राम कर दूता। देखो नयन राम कर दूता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। सतसंगति संसृति कर अंता। सतसंगति संसृति कर अंता। सतसंगति संसृति कर अंता। सतसंगति संसृति कर अंता। बड़ा स्वागत केलखिन महाराज। तम दृष्ट्वा परम प्रीतः प्रत्युत्थाय कृतांजलि सूपविष्टम कृतातिथ्यम गिरा सुनृदया मुनिम। बड़ा भाव से पूजा केलखिन, दंडवत प्रणाम केलखिन और कहलखिन सरकार अहाँ तऽ साक्षात भगवाने छी। आइ हमर देखियौ कतेक सुकृत प्रकट भऽ गेलै, हमर कतेक सौभाग्य है जे अहाँ सनक महात्मा के चरण हमरा भवन में आबि रहल है, पड़ि रहल है। ई चरण कमल के प्रताप से हमर घर धन्य भऽ गेल। हमर पितर सब भगवान के धाम के प्राप्ति कऽ गेल हेतै। जे घराड़ी पर संत महात्मा चरण दऽ दै छथिन ओ घराड़ी पवित्र भऽ जाइ छै। मुद मंगलमय संत समाज जो जग जंगम तीर्थ राजू, कियाकि महात्मा के चरण में समस्त तीर्थ वास करै छथिन। भजन करे वाला महात्मा, श्रीमद् भागवत महापुराण के एकादश स्कंद में लिखल छै ई बात जे जे नाम जप करै छथिन भगवान के, कीर्तन करै छथिन भगवान के, भगवान हुनका पाछू पाछू चलै छथिन, संगे रहै छथिन हरदम। तऽ उद्धव जी कहलखिन आगू आगू किया नहि चलै छियै, जहाँ पाछू पाछू चलै छियै? अहाँ तऽ भगवान छी, अहाँके तऽ आगू आगू चलबाक छै। भगवान कहलखिन हम पाछू पाछू अपने लोभ से चलै छी, हमरा लोभ है। अहाँके की लोभ है सरकार? तऽ जे भजन करै छथि ओ एते पवित्र भऽ जाइ छथि, हुनकर चरण धूल जे हमरा देह पर पड़ैया, हुनकर पैरक गर्दा, हमहूँ पवित्र भऽ जाइ छी, तैं ओकर पाछू पाछू चलै छी। ताहि दुआरे देखियौ कते प्रताप छै भजन के, भगवान के नाम के कते प्रताप छै। गर्गाचार्य जी महाराज जखन एलखिन तऽ नंद बाबा आग्रह केलखिन जे हमर कनि लाला के नामकरण कऽ दियौ, नाम राखि दियौ। नामकरण संस्कार अपने मुने नहीं करबाक चाही, नामकरण संस्कार सुयोग्य विद्वान के माध्यम से करबाक चाही, पूजा पाठ उत्सव करबाक चाही। तो रोहिणी मैया के सेहो बेटा छनि आ यशोदा मैया जी के सेहो बेटा छनि, दुनू गोटे के नामकरण संस्कार गर्गाचार्य जी महाराज केलखिन हँ। अयम ही रोहिणी पुत्रो रमयण सुहृदो गुणे आख्यास्यते रामिति बलाधिक्याद बलम विदु। हे रोहिणी जी, अहाँके जे लल्ला छथि हिनकर नाम हेतनि राम, आ दोसर नाम हेतनि बल। ई दुनू नाम अलग अलग छी, एक नाम नहीं छी। बल अलग नाम, राम अलग। लेकिन गोपी सब ग्वाल बाल सब हिनका जोड़ के कह लगलखिन बलराम। राम एहि दुआरे राखल गेलै जे हिनका ककरो से दुश्मनी नहीं छनि, समदर्शी छथि। राम मने की जे सबके घट घट में वास करै छथि, हुनके नाम राम नाम सोई जानिए जो रमता सकल जहान। राम नाम सोई जानिए जो रमता सकल जहान। घट घट में जो बस गया उसको राम पहचान। हरेक घट में निवास करै छथिन तैं हुनकर नाम राम छियै। चाहे दुर्जन हो, सज्जन हो, धनिक हो, गरीब हो, मूर्ख हो, विद्वान हो, छोट हो, पैघ हो, भगवान सब में छथिन तैं हुनकर नाम राम राखल गेलनि। और हिनका में बल बेसी हेतनि, ताकत बेसी हेतनि। प्रलंबासुर नामक राक्षस के एके मुक्का मारलखिन तऽ ओकर ब्रह्मांडे फाटि गेलै अहाँके एके मुक्का में। अस्त्र शस्त्र नहीं बलराम जी के चलबऽ पड़ै छलनि, मुक्का काफी छलनि हुनकर। एक मुष्टिका प्रहार में भगवान जखन गेलखिन मथुरापुरी, चानूर मुष्टिक से युद्ध भेलनि तऽ भगवान उठा के पटकलखिन चानूर के, आ मुष्टिक जे एलनि मारे के लेल बलराम जी के, तऽ एक मुक्का में ओकरा जमीन में धसा देलखिन। एक मुक्का, एक मुष्टिका प्रहार। तैं हिनकर नाम बलराम हेतनि। यशोदा मैया कहलखिन हमर लला के नाम की हेतै से कहू। कहलखिन हिनकर नाम की कहू? नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, वेद सार मुनि जन धन एका, वेद सार मुनि जन धन एका, श्याम बरन मन हरन दुलारा, श्याम बरन मन हरन दुलारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा, जहि कर भेद वेद नहीं पावा, जहि कर भेद भेद वेद नहीं पावा, सो तन धर तुम्हरे गृह आवा, सो तन धर तुमरे दृढ़ आ, कृष्ण नाम गावही संसारा, कृष्ण नाम गावहि संसारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा। हिनकर की नाम राखू? एकटा जखन नाम रहन तखन ने। इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा, कृष्ण नाम गावहि संसारा, व्यापक विश्व सकल आधारा, श्याम बरण मन हरण दुलारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा। जही कर भेद वेद नहीं पावा, सो तन धर तुमरे गृह आवा। जिनकर भेद वेदो ने पाबै छै, भाँज पता नहीं चलै छै हुनकर महिमा के, हुनकर गुण के, हुनकर लीला के, जे वेद नहीं जानि पाबै छै, आयो श्याम सुंदर कन्हैया घट घट वासी, ओ नारायण हा घर में पुत्र बनि गेलथि। हे नंद जी, अहाँके भाग्य के बड़ाई के कऽ सकैए, के कऽ सकैए? एहि लल्ला के खूब मोन से रक्षा करब, ध्यान देबनि एहि लल्ला पर मे। ई लल्ला साधारण नहीं छै। आ एक बेर हिनकर जन्म बसदेव जी घर में सेहो भेल रहनि तऽ हिनका लोग वासुदेव सेहो कहतनि। वासुदेव श्री कृष्ण हिनका कहलथि। एहि तरह हिनका से नामकरण कऽ देलखिन हँ, अनेक प्रकार के दान दक्षिणा लेलथि हँ। आ जखन कोंटा लगमे गेलखिन हँ तऽ नंद बाबा कान में कहै छथिन, अहाँके लल्ला साक्षात भगवान छिया। जीवन में केहनो विपत्ति आवे, संकट आवे, एक बेर कृष्ण नाम पुकार करबनि, अहाँके संकट दूर भऽ जायत। भगवान कृष्ण के नाम ओ सामर्थ्य छै। एहि तरह नामकरण कयल गेलनि। ई जखन नाम राखल गेलनि तऽ ई हल्ला भेलै बरसाना मे। वृषभानु बाबा के एहिठमा हल्ला भेलनि जे महर्षि गर्ग जी आबि के नंद बाबा के लल्ला के नाम रखलखिन हँ, तिनकर बड गुण महिमा के वर्णन केलखिन हँ। हुनको भेलनि जे हमरो लाली के नामकरण भऽ जेतै। तऽ वृषभानु बाबा के लाली भेलखिन हँ, लाडली भेलखिन हँ राधा रानी। अछि अखन तक आँखि बंद केने रहथिन जाबे लल्ला के जन्म नहि भेलै। एलखिन 11 महीना पहिले, भादव शुक्ल पक्ष अष्टमी के राधा रानी पहिले आबि गेलखिन। आ भगवान एलखिन भादव अनहरिया कृष्ण पक्ष में अष्टमी तिथि के। अब ई कृष्ण पक्ष जेना अखन जेना कृष्णाष्टमी भऽ रहल है, काल्हि भगवान के जेना मिले अष्टमी तिथि रहे, 30 तारीख के से राधा रानी के जन्म हेतनि। भादव शुक्ल पक्ष अष्टमी के राधाष्टमी उत्सव होइ छै अहाँके। 11.5 महीना भेलनि। राधा रानी आबि तऽ गेलखिन, लेकिन हुनका मे देह मे प्राण त्राण नहि छै, हिल डोल नहि करै छथिन ओ। भगवान तऽ पठा देलखिन जे हमरा तऽ बड रास ड्यूटी है, पहिले अहीं आगू बढ़ू। स्त्रगण के लोग आगू करैया, कियाकि कहीं पहिले अपने मरवा लग में चलि जाओ, तखन जे भीख काल में देखबै तऽ मेकअपे नहि फुर्सत होइत रहै छै। बेर भऽ गेलै भीख दै के, जल्दी आओ जल्दी आओ, टाइम बीतल जाइए। मोने मोन तऽ पंडित जी के लोग गायरो पढ़ैत हेतै काल में, कहू तऽ हमर मेकअपो नहि भेल, ई कते उगतायल छै, नहि छै। हमरा सब जखन जाइ छलहुँ उपनयन करबै लए तऽ 1.5 घंटा पहिले कहि दै छलियै भीखक बेर भऽ गेल। से यदि नहि कहलियै आ भीखक बेर भेलै तखन कहबै तऽ अहाँ सोचियौ अन्दाज कते काल रुकऽ पड़त अहाँके। भोर में पहिल के अलग साड़ी, 10 बजे में पहिल के अलग साड़ी, आब 12 बजे भीखक बेर छै अलग साड़ी, फिर केस कटबै कला में अलग साड़ी, सब में अलग अलग गहना सेट, अलग अलग चूड़ी सेट। अब एहिमे समय लगतै कि नहि लगतै से कहू। तऽ तैं अपन भगवान सोचलथि जे हमर जे अर्धांगिनी छथि राधा रानी, हुनकर अरिकर परिकर, हुनकर आलसा खालसा बड्ड छनि, सबके विदा केलखिन आगू। लेकिन राधा रानी तऽ हुनकर तऽ प्राण भगवान छथिन, आ भगवानक प्राण राधा रानी छथिन। जावे भगवान नहीं एलखिन तावे कोनो भी क्रियाकलाप राधा रानी के नहीं भेलै। आँखि तक नहीं खोललखिन, जाकि प्रकट भेलखिन कि आँखि खोलि देलखिन। तऽ वृषभान बाबा के सेहो मोन भेलनि कि महाराज शांडिल्य मुनि के बजा के लाली के नामकरण संस्कार केलखिन। तऽ कहलखिन कृष्ण नाम के अर्थ की छै? तऽ कृष्ण नाम गावहि संसारा। कृष्ण शब्द का अर्थ छै जो सबको आकर्षित कर ले, अपनी ओर खींच ले, उसे कृष्ण कहते हैं। जो सबको अपनी ओर खींच ले उनका नाम कृष्ण है। आ जखन राधा रानी के नामकरण संस्कार भेलै तऽ राधा रानी के अर्थ की छै? राधा शब्द के जिनकर नाम के आधा रा कहैत दरी भगवान कृष्ण दौड़ जाए, उनकर नाम राधा। नहीं लोग कहै छै धा, चोरानुकी में नहीं कहै छै धा, पकड़ लेलियो तोरा। जिनकर नाम के आधा उच्चारण करे दरी भगवान दौड़ा लागे, उनके नाम छन राधा। राधा राधा रटत ही, राधा राधा रटत ही, सब बाधा मिट जाए। कोटि जन्म की आपदा श्री राधा नाम मिटा। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। यानी और जोर से कहियो राधे राधे राधे। आवाज नहीं आबि रहल है, एक बार और कहियो। राधा रानी के नाम में पावर छनि, भगवान कतौ रहता तो दौड़ के आबऽ पड़तनि हुनका। राधा रानी के नाम में जादू छै, भगवान पाछू पाछू चलै छथिन। राधा नाम हुनका अत्यंत प्रिय छनि, अपन नाम प्रिय नहीं छनि भगवान के जतेक राधा रानी के नाम प्रिय छनि। तीसरी लगा बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से राधा रानी के जय जयकार करी। राधा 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 और ओकरा जे भगबऽ लगलहुँ तऽ मटकूरी हमरा देह पर खसि पड़ल, ताहि दुआरे देह हाथमे लागल देख रहल छी अहाँ। नहि तऽ हमरा कतौ लोभ हुए कहू तऽ अपना घरमे कतौ लोग चोरि करे? अहाँ शंका बेकार कऽ रहल छी। मैया मोरी मैं नहीं माखन खायो, मैं नहीं माखन खायो। भगवान सिद्ध कऽ देलखिन, मैं नहीं माखन खायो। और यशोदो मैया अंत में कह लगलखिन, लल्ला तय नहीं माखन खायो। एक दिन लेकिन और पकड़ा गेला भगवान। ओहि दिन की केलखिन, बड़का टा के जो भांड रहे, बर्तन रहे माटि के, ताहिमे पैसिए गेलखिन। अलग से किया निकालथिन, नहीं पेलखिन तो ओहिमे जो हाथ ताथ देबऽ लगलखिन से गुड़ी किए गेलखिन। आ ओ खसि पड़लखिन तऽ जेना उजरा बिलार होइ छै अहाँके बन बिलार जकाँ, तहिना उजरा बिलार जकाँ भगवान पूरा देह दूध दही लागल। अब की करते, ताबे में यशोदा मैया के पैरक पायल बजले। आब तऽ लला के भेलनि पकड़ा जाए, तो चाटि पोछि के बराबर केलथि पूरा देह के। लेकिन कतबो साफ केलखिन, असली प्योर दही जे होइ छै अहाँके, और यदि अहाँ देखबै दही परसै वाला के जे हाथ में यदि अहाँके रहत रक्षा सूत्र बान्हल रहत, ओहिमे यदि दही धऽ लेलक तऽ जल्दी छूटैत नहि रहत। भगवान के हाथ में जे कंगन रहनि ताहिमे तना के धऽ लेलकनि दही, ओ माखन छूटते नहि रहनि। यशोदा मैया पकड़ि लेलखिन तऽ भगवान की कहै छथिन से देखियौ। मातः कंकण पद्मराग महसा पाणिर्मया तप्यते। मैया हम चोरि नहि कऽ रहल छी, ई जे अहाँ देख रहल छी कंगन में लागल से किया लागल छै से पता है? ई कंगना जे पहिरा देने छी से गर्मी दैत रहे, ताव दैत रहे, ताहि दुआरे कनि ज्वाला के शांत करे दुआरे मटकुरी में हाथ घुसा देलियै। हम चोर कहाँ करैत रहे। लेकिन एक दिन वास्तविक में भगवान पकड़ा गेला से सरदार सब संगे पकड़ा गेला, मंडली संगे पकड़ा गेला, क्योंकि भगवान असगरे तऽ खाइ नहि छथिन। मनसुखा, श्रीदामा, बिल्वमंगल, अर्जुन सबके बजा के तन सुखा धन सुखा मन सुखा सब ग्वाल बाल सब, ताहिमे बानर तानर सेहो बजा लै छथिन। पोखरि पर बैस के खाइत रहथिन। यशोदा मैया गेल रहथिन बंसी बट पर, तऽ भगवान के भेलनि जे 2 घंटा से तऽ कम लगतनि नहि मैया के। लेकिन मैया तुरंते आबि गेलखिन, कियाकि मैया घैले बिसरि गेलखिन, पानि भरै लए जे गेल रहथिन से बिसरि गेलखिन। ओ जे एलै तऽ देखलखिन खबर खुबर होइत घरमे। बानर के स्वभाव होइ छै, ओ कनि खेलक आ कनि फेकलक। एकटा मटकुरी में से दूटा कनि ले आ फेर पटक दे ओकरा, फेर दोसर मटकुरी ले। से जे मैया गेलै तऽ सब पूरा मंडलिए पकड़ा गेलै। मैया कहलखिन आब कहू लल्ला, आब की कह करबै अहाँ? एते दिन तऽ कहैत रही ई भऽ गेल एना भऽ गेल, आइ तऽ पूरा पकड़ा गेलो मंडली सहित, बानर सब तऽ भागल, गिरोहे पकड़ा गेला। तऽ भगवान कानऽ लगलखिन बड़ जोर जोर से। मैया हम बुझि गेलहुँ अहाँ दुनेती कऽ रहल छी हमरा संगे, आखिर हमरे से एते दुश्मनी अहाँके किया है? अपना बच्चा के लेल लोग की की नहि करै छै, लेकिन हम एक रति माखन खाइ छी ताहि लेल हमरा अहाँ एते दबारैत रहै छी। आइ हमरा पता चलि गेल जे शायद अहाँके हम ओरिजिनल बेटा नहि छी हम, ताहि दुआरे हमरा अहाँ मारैत रहै छी, बजैत रहै छी। इएह बलदाऊ भैया ओतेक बदमाशी करै छथि, किछु नहि कहै छनि, तऽ बलदाऊ जी तऽ रोहनी के बेटा छथिन, तऽ यशोदा मैया केना किछु कहथिन? अपने पर में बेसी लोक के अधिकार रहै छै। आइ हम बुझि गेलियै। मैया दाऊ मोही खिजायो, हमरा बलदाऊ भैया सेहो खोजबैत रहै छलथि, लेकिन हमरा विश्वास नहि होइ छलै। मैया कहलखिन की खोजबै छै? तऽ हमरा ओ कहलथि एक दिन जे तू यशोदा मैया के असली बेटा नहि, तोरा तऽ मैया हार्ट पर सहने छै। से केना? तऽ कनि देखी तऽ मुँह मिला कऽ, यशोदा मैया कते गोर, नंद बाबा कते गोर, आ तू कारी कारी। गोरे नंद यशोदा गोरी, तू कित कारो जायो, मैया दाऊ बहुत खिझायो। आइ हमरा पता चलि गेल तैं हमरा अहाँ बाजै छी। यशोदा मैया के कोर फाटि गेलनि बात सुनि के। ओ जते बदमाशी केने रहथिन से बिसरि गेलखिन, दौड़ के जाके हृदय से लगा कहलखिन, लल्ला 9 महीना पेट में रखने छी अहाँके, तखन जाके जन्म दिलहुँ, पूरा दुनिया किछु कहि दो, अहाँ हमर असली बेटा छी। अहाँके हम जन्म देने छी। भगवान तऽ चाहते रहथि यशोदा मैया के अपन बिसरा जाय। तऽ जखन ई बात सब भऽ गेलै सबटा, तऽ फेर कहलखिन आब ई कहू, जहन दुनू गोटे एकक नोर पोछलथि, माखन चोरेलियै किया? भगवान कहलखिन फेर वएह पॉइंट पर आबि गेलियै जे पॉइंट के लेल हम एतेक रास नाटक केलहुँ। तऽ भगवान आए स्वयं कहि रहल छथिन यशोदा मैया से कि संसार के कोनो भी वस्तु हमरा प्रिय नहीं है जतेक माखन हमरा प्रिय है। भगवान के माखन बड प्रिय छै। ताहि दुआरे गोपी सब माखन बना के राखै छथिन आ भगवान पहुंच जाइ छथिन। अब अहाँ देखियौ, जंगल में ऋषि मुनि महात्मा एतेक पुकारै छथिन, भगवान नहीं जाइ छथिन। आ गोपी सब बड़ा प्रेम भाव से कहै छथिन, आज मेरे अंगना में आओ नंदलाल। तीसरी लगा दी। बड़ा प्रेम भाव से पुकारै छथिन। आ कथी तऽ मटकुरी लऽ कऽ बैसल छथिन और किछु नहि। नहि हुनका ध्यान अबै छनि, नहि हुनका तपस्या करऽ अबै छनि, ओ सब किछु अपन प्रयासो नहि करै छथिन। बस एतनी कहै छथिन जे सरकार माखन बड़ सुंदर बना के रखने छी, आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ नंदलाल, दर्शन की प्यासी गुजरिया, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, ओ दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। मीठे मीठे माखन खाओ नंदलाल, खिलाओ नंदलाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। भोजन करो नंद सा, करो नंद सा, दर्शन की प्यासी गुजरिया। ओ आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। आज अंगना में आओ नंदलाल, आओ नंदलाल, दर्शन की प्यासी गुजरिया। अरे पूरा पूरा हाथ ऊपर करो। कब से निहारू मैं तोरी डगरिया, कब से निहारू मैं तोरी डगरिया, कब से निहारू मैं तोरी डगरिया, कब से निहारू मैं तोरी और डगरिया। मीठी मीठी बतिया सुनाओ नंदलाल, मीठी मीठी बतिया सुनाओ नंदलाल, सुनाओ गोपाल, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम, दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। यशोदा रानी के माखन नीत खाते। यशोदा रानी के माखन नीत खाते। माखन नीत खाते हो, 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 माखन नीत खाते। प्रेम से गरीबनी को, जय हो। प्रेम से गरीबनी को खाओ नंदलाल। प्रेम से गरीबनी को खाओ नंदलाल, खिलाओ नंदलाल। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। ओ दर्शन को प्यासी गुजरिया श्याम। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। कहीं 100 गोटे प्रेम से एक बेर कहियो त आज मेरे, आज मेरे, आज मेरे अंगना में आओ नंदलाल, आओ गोपाल। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। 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 ओ दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। ओ दर्शन की प्यासी गुजरिया श्याम। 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 भगवान माखन के बहाना से, वो प्रेम के बहाना से भगवान सबके घर में जाके माखन चोरी करी छै। तो ई चोर भेलै महाराज कि पहले से नोत द दियो आ जखन खा ले तखन जाके काम पर उपराग दियो। तो ग्वालिन सब तो बहाना बनबै छथिन जे उपरागो दे के बहाना से तो भगवान के दर्शन है। एक बेर दर्शन से मन नहीं भरै छै तऽ बार बार जाइ छथिन उपराग दै के लेल कोनो न कोनो बहाना बना कऽ। भगवान कहै छथिन मैया ई ग्वालिन सब बदमाश है, बजाइयो लैया अपना घर में आ माखन खुआइयो दे जबरदस्ती, ताना के उपराग दे लबैया। एहि तरहे भगवान माखन चोरी लीला केलखिन है। अब एक दिन महाराज संजोग से कार्तिक के मास रहे, एकदा गृह दासी सु यशोदानंद गेहिनी कर्मांतर नियुक्तासु निर्मवंत स्वयं दधि। यशोदा मैया अपन लल्ला के लेल बड़ा प्रेम भाव से माखन बिलुया करैत रहथिन, दधि मंथन करैत रहथिन। श्याम सुंदर कन्हैया कतौ से एलखिन, आचर बगैर के काना लगलखिन, मैया बड़ जोर से भूख लागल, कनी दूध पिया दिया। लला घर में एतेक रास व्यंजन पकवान है तैयो दूधे पीवा, वहाँ 4 साल के भऽ गेलहुँ। नहीं मैया, जतेक दूध अहाँके मीठ ततेक घर के पकवान मीठ नहीं। यशोदा मैया के भाव उमड़ गेलनि, वात्सल्य प्रेम उमड़ गेलनि, ममता आचर से लगा के कोर लगा के लला के दूध पियाबऽ लगलखिन। भगवान प्रश्न केलखिन मैया एकटा बात पूछू अहाँ से, अहाँके हमरा से बेसी प्रेम है कि खाली दूध दही से प्रेम है? जखन देखै छी तखन दूधे दही में हरायल रहै छी, हमरा पर तऽ टाइमे नहि दै छी अहाँ, हैं? हमरा पर ध्याने नहि रहै अहाँके। मैया कहलखिन लल्ला अहीं पर हरदम ध्यान देने रहै छी 24 घंटा। अहाँके पता है अहाँके मैया कखन सुतैया कखन उठैया? से स्त्री सबसँ लेट सुतै छथिन और सबसँ सवेर उठै छथिन। अगर ओ 1 बजे रातिमे सुततै आ भोरमे 4 बजेमे बेटाके ट्रेन पकड़बाक छै तऽ जलखै तैयार, टिकरी पिरकिया निमकिन तैयार। पुरुष बुते हेतै कैल संभव नहीं छै। स्त्री ओ तत्व छथिन महाराज जिनकर कर्जा से, जिनकर ऋण से ई संसार उऋण नहीं भऽ सकैए। नारी एहि जगत के उद्धारे करे के लेल भगवान नारी रूप धारण कऽ के प्रकट भेल छथिन। तब भगवती जगदम्बा कहै छथिन स्त्रिया समस्ता सकला जगत्सु। भगवती कहै छथिन हम ही स्त्री छी, चाहे माँ हो, बहिन हो, पत्नी हो, बेटी हो, हिनकर ऋण से हम हाँ उऋण नहीं भऽ सकै छी। जते स्त्री काज करै छथिन ओते केओ जगत में नहीं कऽ सकैए। भगवान कहै छथिन नहि नहि, अहाँके हमरासँ बेसी प्रेम नहि, अहाँके दूधे दहीसँ बेसी प्रेम है। ओहि कालमे की भेलै, चूल्हा पर दूध रे राखल औंटे के लेल, यशोदा मैया के नजर हटि गेलै, लल्ला दिस चलि गेलै, बातचीत में बिसरि गेलखिन, ओ दूध उधिया लगलै। ओकरा जे गेलखिन उतारे के लेल, से जे लल्ला के नीचा में रखलखिन तऽ भगवान के तामस उठि गेलनि। देखलियै, अखने कहैत रहे मैया बौआ तोरे बेसी मानै छियौ, आब ककरा मानै छियै से अहीं कहू तऽ? जै हमरा से बेसी मानै छथिन दूध के तैं ने जड़ि जेतै तऽ जड़ि जेतै, 5 किलो जड़ितै तऽ जड़ितै। दूधक अभाव छै, 1 करोड़ गैया आनंद बाबा के छै। लेकिन देखलियै लोक जकरा घर में 50 क्विंटल गहूम भऽ जेतै, ओहो जे कनि यदि गहूम छिड़ियाल रहतै तऽ लोक बिछैत रहै छै। वस्तु छियै महाराज, वस्तु के लोग बर्बाद तऽ नहि करतै। बूंद बूंद से घड़ा भरै छै। यथा बिंदु निपातेन क्रमशः पूर्यते घटः, हितोपदेश में दिलखिन है, यथा बिंदु निपातेन क्रमशः पूर्यते घटः सो हेतु सर्वभूतानां धर्मस्य च धनस्य च। जेना बूंद बूंद से घड़ा भरै छै, तहिना व्यक्ति के धर्मो करबाक चाही आ तहिना व्यक्ति के धनो जमा करबाक चाही। आ बड़ धन भऽ जेतै तऽ लोक एकटा घी के लोक तिरस्कार कऽ देतै। आ बेर काल मे ओ एकटा घी नहि भेटैत रहै छै। यौ एकटा घी आइ छियौ, घी 101 रुपया देबै, कनि नमरी तऽ छै, पचवा छै, एकटा घी नहि छै। देखियौ ओकर भाव कते बढ़ि गेलै, बढ़ि गेलै कि नहि? लोक कहते जीरो तऽ किछु नहि छियै, आ वएह 1 पर जीरो लगतै तऽ 10 हेतै, 10 पर जीरो लगतै 100 हेतै, 100 पर जीरो लगतै 1000 हेतै, 1000 पर जीरो लगतै 10,000 हेतै, 10,000 पर जीरो लगतै 1 लाख हेतै, 1 लाख पर जीरो लगतै 10 लाख हेतै, फेर जीरो बढ़तै 1 करोड़ हेतै। हरेक अंक के महत्व छै, तहिना हरेक क्षण के महत्व छै, तहिना हरेक अन्न के महत्व छै। एक एक समय के सदुपयोग व्यक्ति के जीवन में करबाक छै। प्रेम से कहियो राधे राधे। भगवान के क्रोध भेलनि, भगवान सबटा मटकुरी के फोड़ि देलखिन। एक दिस से जते अंगना में रहे सब मटकुरी घैला के एक दिस से भगवान फोड़ि के भागि गेला। यशोदा मैया कहलखिन लगे आब लल्ला दुलारू भऽ गेल, आब जेकरा नहीं सही तब तऽ कहीं बहक नहीं जाए। अभी 4 वर्षक भऽ गेल से नहीं तऽ आए इनका बिना बन्हने मारने छोड़बे। तो जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा। बिंदु जी महाराज लिखे छथि, प्रबल प्रेम के पाले पड़कर हरि को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। जिनके बंक बंक भ्रिकुटी एक रति नैर टेर कऽ दै छथिन भगवान, तऽ समुद्र में तूफान आबि जाइ छै। भगवान के डर से सृष्टि बदलि जाइ छै। भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई। भगवान आँखि बंद कऽ लेथिन प्रलय आबि जेतै, आँखि खोलि लेथिन सृष्टि निर्माण भऽ जेतै। आ ओ भगवान यशोदा मैया के छौकी के डर से परा रहल छै। जिनका कालक डर नहीं छनि तिनका मैया के सटका के डर भऽ रहल छै। तऽ ई महाराज कालक सटका नहीं छियै, ई प्रेमक सटका छियै। प्रेमक सटका बड़ा खतरनाक होइ छै। प्रेम होइ छै ने तऽ लोक देखबै एक एक बात के लोक मानै छै कि नहि, धाक होइ छै कि नहि। आ प्रेम नहि रहो तऽ लोक नहि मानै छै। तऽ प्रेम मे बल छै, संसार मे प्रेमे मे बल छै महाराज। यशोदा मैया रवाड़ि देलखिन, लल्ला भागल जा रहल छथि, आँखि से दहो बहो नोर बहि रहल छनि, मैया नहि मारू नहि मारू, हम अहाँके लल्ला छी। नहि नहि, तू लल्ला नहि छी हमर, अहाँ लल्ला रहितहुँ तऽ मटकुरी फोड़ितहुँ हमर। रवाड़ि देलखिन महाराज, भगवान पकड़ा गेलै डर से। यशोदा मैया सोचै छथि लल्ला के की दंड दिए, तो उखड़ में डोरी बान्हि के लल्ला के डोरी बान्हि देलखिन। भगवान के केओ डोरी बान्हि सकै छै? एहि दुनिया में सामर्थ्य छै भगवान के बंधन में केओ बान्हि सकै छै? रसखान जी कहै छथिन, शेष महेश सुरेश गणेश दिनेश हिजाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे पचिहारी तऊ पुनि पार न पावे, ताहि अहीर की छो हरिया छछिया भरी छाछ पे नाच नचावे। जिनका बड़का बड़का ब्रह्मादिक देवतागण नहीं पकड़ पावे छे, जिनका नारद जी सब दिन रात भक्ति करे तो उनका पार नहीं पावे छे। ओ भगवान ग्वालिन के अंगना में कनिए मटकुरी दही के लेल, कनिए छाली के लेल, कनिए दाढ़ी के लेल, खोखरण खोखैर के नहीं दाढ़ी दै छै लोग, ओहि के लेल भगवान नाच नाचि रहल छथि। ग्वालिन कहै छथिन नाचि के देखाओ तखन अहाँके छाली देब। भगवान ठुमका लगा के नहि चलै छथि, तहन छाली खाइ छथि। एहन भगवान छथिन। भगवान के केम बनि सकैए? भगवान अपने बन्हा जाइ छथिन। भगवान के के प्राप्त कऽ सकैए? भगवान अपने आबि जाइ छथिन। भगवान के भक्ति के कऽ सकैए संसार में? भगवान अपने हृदय में आबि जाइ छथिन तऽ लोक के भक्ति उदय भऽ जाइ छै। भगवान के कथा कहे के सामर्थ्य एहि पापी देह के भऽ सकैए, लेकिन भगवानक कृपा होइ छनि तऽ अपने भऽ जाइ छै। भगवानक कथा लोग सुनियो नहीं सकैए, भगवानक कृपा होइ छनि तऽ लोग आबि कऽ कथा सुनि लै छै। ताहि दुआरे महाराज बड़ा सुंदर बात कहै छथिन व्यासदास जी, विधि हरि जा सुमरम नहीं पावा, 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 सो हरि आप ही आप बंधावा, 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 विधि हरि जा सुमरम नहीं पावा, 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 मरम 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 नहीं पावा। विधाता ब्रह्मा जी जिनका नहीं चिन्है छनि ओ भगवान यशोदा मैया के प्रेमक डोरी में बन्हा गेलै। खेला की करबाक छनि भगवान के? अंगना में छथिन भगत, आंगन छनि नंद बाबा के, ओहि आंगन में एकटा गाछ छै, जुड़वा गाछ, दूटा फेर छै। अर्जुन गाछ देखै छी ने, अर्जुन गाछक छाल व्यक्ति हृदय रोग जकरा रहै छै, हार्ट जकर कमजोर रहल, ओ अर्जुन गाछ के छाल के काढ़ा बना के पीबै छै तऽ हार्ट मजबूत होइ छै। अर्जुना गाछ के छाल में बड़ा औषधि गुण छै। मधुबनी जाय काल में रास्ता सब में देखबै अर्जुन गाछ सब उजर उजर अर्जुन गाछ सब, लोग सब छाल काटि काटि के अनै छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ओ अर्जुन गाछ जे छथिन से के छथिन? कुबेर महाराज के बेटा देवर्षि नारद जी श्राप देने छथिन। महात्मा श्राप देलखिन किए? तो दारू पी के दोनों भाई गंगा जी के जल में झिलहर खेलैत रहे, कन्या के संगे पिकनिक मनाबैत रहे जुहू बीच पर। नारद जी देखलखिन जखन पैघ बापक बेटा दारू पीते तो छोटका बापक बेटा केहन कहते पीबा, सब कहते। उच्च कुल में जन्म भेल, अहाँ पंडित छी, अहाँ ब्राह्मण छियै, तऽ अहाँके केना चलबाक चाही, की पहिरबाक चाही, की खेबाक चाही, एकर विचार अहीँके करऽ पड़त। कियाकि अहाँके देखा देखी दोसरो केओ करते और कहते महाराज जखन हम सब मना करबै तऽ पंडित जी तऽ कहिए रहल छथि, जहन ब्राह्मण कहिए रहल छथि हम किया ने करब। अहाँ जेबै उपदेश करैके लेल तऽ अहाँके कहि सकैए ने अपना घरके पहिले सैतू तखन आयब हमरा उपदेश करैके लेल। जखन सब जातिके गुरु कहल गेलनि ब्राह्मणके, सब जातिमे श्रेष्ठ कहल गेलनि ब्राह्मणके, तऽ ब्राह्मणके बेसी शालीन हेबाक चाही, सहज हेबाक चाही, विनम्र हेबाक चाही, पवित्र हेबाक चाही, सुन्दर हेबाक चाही, जे अहाँके देख देख दोसरो व्यक्ति नीक रास्ता पर चले। और अहाँ देबै पौआ चढ़ा के आई तखन केना हेतै से कहू। अहीं दैत रहबै पौआ तखन की करतै गामक बौआ से सोचियौ। ताहि दुआरे सहज शालीन हेबाक चाही। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भगवान ओहि जमलार्जुन वृक्ष के नारद जी कहने रहथिन जे भगवान कृष्ण अहाँके उद्धार करतथि। भगवान आबि के उखड़ि फंसा के और जाके घिचलखिन, गाछ खसले धराम से। दुनू देवता प्रकट भेलथि, भगवान के प्रणाम कऽ के क्षमा याचना कऽ के, आब हमरा से गलती नहीं हुआ जीवन में, अब हम सदैव अहाँके कीर्तन करी, सदैव साधु संत महात्मा के आदर करी, हमरा आशीर्वाद दिया। वापस अपन धाम चलि गेलखिन। ई गाछ जखन टूटले वृंदावन में, तखन महाराज नंद गांव में हल्ला भेले। नंद बाबा सोचे छे जे कहीं यदि घास एकोटा डारि टूट के हमर बेटा पर खसल रहिते, लल्ला पर, हमर लल्ला तो दू टुकड़ी। भगवान कतेक कृपा कलथि जे हम सब गौ माता के सेवा करै छी, जमुना जी के सेवा करै छी, तैं हमर लल्ला बचि गेल। आब ई जगह रहे वाला नहीं है। आब तो महाराज एते दिन तो राक्षस अबैत रहे, आब तो गाछो वृक्ष हमर लल्ले पर खसैया। असली कारण क्या बुझते क्यों? नंद बाबा कहलखिन आब ई घरारी पर नहीं रहब, छोड़ देबै। तो नंद बाबा के बड़का भैया के नाम छै उपनंद। उपनंद जी से जाके परामर्श केलखिन हैं। उपनंद जी कहलखिन यदि अहाँके इच्छा हुए तो हम एकटा परामर्श दी। कहू। एकटा जगह छै जमुना नदी के कात में, जगह के नाम छै वृंदावन। हमर विचार है चलू सब गोटे जाके वृंदावन में अपन घर बसायब। सब गोटे वृंदावन आबै छै। वृंदावन धाम बड़ा अद्भुत धाम छथिन महाराज। वृंदावन के वृक्ष को मरम न जाने को, डारी डारी और पात पात श्री राधे राधे। वृंदावन के जे गाछो वृक्ष छथिन ने, ओ महात्मा सब छथिन। भगवान एलखिन, वरदान दिल, मांगू की लेब, तो वृंदावन में गाछ में जन्म हुए। तो वृंदावन के लता पता सब छथिन महात्मे सब तपस्या कऽ रहल छथिन। तो वृंदावन धाम अद्भुत धाम छथिन। प्रेम से कहियो वृंदावन धाम की जय हो। सब गोटे विदा भेलै। वनम वृंदावनम नाम पशव्यम नवकाननम गोप गोवी गवाम सेव्यम पुण्याद्रि तृणवीरुधम। सब गोटे वृंदावन धाम हो बेस कम करू। सब गोटे वृंदावन धाम में आबि कऽ अपन नगरी के निर्माण करै छथि। बड़ा प्रेम भाव से रहऽ लगला। भगवान 5 बरस के भेलखिन तऽ गैया चरबै लए गेलखिन भगवान गोपाष्टमी तिथि के। आ भगवान गैया चरबै के उपक्रम में सबसे पहले भगवान मुर नामक दैत्य के बेटा बत्सासुर के संहार केलखिन, जे बच्छा बनि के एलखिन। बकासुर के मारलथि, अघासुर के मारलथि। ई सब जानवर बनि के एलखिन भगवान के मारे के लेल। भगवान तीनूटा राक्षस के उद्धार केलखिन। ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि तऽ भगवान ब्रह्मा जी के मोह के भंग केलखिन, स्वयं ब्रह्मा बनि के ब्रह्मलोक पहुंच गेलखिन। भगवान ब्रह्मा के मोह भेलनि जे ई कतौ भगवान होयत। भगवान वाला एकोटा लक्षणे नहि छै। ई कतौ गाय चरेबथिन? भगवान कतौ गाय चरबै लए जेथिन? भगवान कतौ जमुना नदी कात में माटि पर बैस के जलखै करथिन? भगवान कतौ ग्वाल बाल के संगे कबड्डी खेलेथिन? भगवान कतौ चोरा नुकी खेलैत? भगवान कतौ गुल्ली डंडा खेलैत? एकोटा लक्षण भगवान वाला छै ने। लेकिन भगवान तऽ अपन भगत के आनंद दै के लेल भगवान सबटा लीला कऽ रहल छै। ओ तऽ लीलाधारी छै। परम अलौकिक लीलाकारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी। जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, परम अलौकिक लीलाधारी, परम अलौकिक लीलाधारी, परम लीला धारी परम परम अलौकिक लीला परम अलौकिक लीला धारी परम अलौकिक लीला. સાની સા સા ની ધા ની ની ધા ની ધા ધા ભા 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 સાની સા સા ની ધા ની ની ધા ની ધા ધા પરમ અલૌકિક લીલા પરમ અલૌકિક लीला. भगवान लीला कऽ रहल छै. ब्रह्मोजी के मोह टूटि गेलनि, मोह भंग भऽ गेलनि, कियाकि भगवान सर्वत्र दर्शन दऽ देलखिन. ओ गायोमे, ओहि ग्वालो बालमे, ओहि गमछामे, डोरीमे, माखनमे, मिश्रीमे, लतामे, पतामे, सर्वत्र भगवाने के दर्शन भेलनि. भगवान सर्वत्र. देखियौ, भगवान के चिन्है के नहि काज छै, भगवान के मानै के काज छै. भगवान के चिन्है के लेल सर्टिफिकेट के आवश्यकता नहि छै. भगवान के तऽ हम मानि लै छियनि केवल. जेना आंगन घर के लोग कहि दै छथि, "ई पप्पा", तऽ पप्पा के पप्पा मानि लेलियै. नहि छै? बच्चे से ई बाबा, ई माँ, ई दादी माँ, ई मौसी, ई चाची, ई काकी, ई नानी. आइ तक कहियो बच्चा कहै छै, कना कनी सिद्ध करू तऽ, प्रूव्ड करिए तो कैसे हुए मम्मी जी, पापा कैसे हुए? संसार में छै ताकत ककरो प्रूव्ड करेके? देते दू चटकन देते, वएह में एके बेर में बुझि जेतै मम्मी के, पापा के. हाँ? एक चटकन. तो भगवान के केवल मान लियौ, उतनी में भगवान सिद्ध भऽ जेतै. भगवान सर्वत्र छथिन भाई. प्रेम से कहियो, राधे राधे. राधे राधे. एक दिन भगवान सबके इच्छा भेलनि तारकुन खाय. तारकुन बुझै छियै ने? तारा गाछ से. बाल बाल के इच्छा भेलनि, तारकुन खाय लए गेलै तऽ धेनुकासुर नामक राक्षस अटैक कऽ देलकै. बलराम जी उठा कऽ पटक के मारलनि. धेनुकासुर के जाके उठा के फेकलखिन तारा गाछ पर, तारो टूटि गेलै आ धेनुकोसुर मारल गेल. खूब प्रेम से तारकुन सब गोटे खाइ गेलै. एला जमुना नदी के कात में, गैया सबके प्यास लगलै, ओ सब गेलै पानि पीबै लए. जाकि पानि पीलकै तऽ प्राण छूटि गेलै सबके, कियाकि जमुना जी के जल में भयंकर कालिया नाग. भगवान के पता चललनि जे कालिया नाग है और कालिया नाग अपन मुंह के बिख से जमुना जी के जल के दूषित कऽ देने रहथिन. अपने खासे सहोदरे भै गरुड़ जी महाराज, एके बाप के सब संतान छथि, मैं अलग अलग छथिन, अपने सोतेला भै. गरुड़ जी के माँ के जे कष्ट दे गेलखिन सांप सब, हुनकर माँ जे कष्ट देलखिन कद्रू, तकर बदला लेल गरुड़ जी महाराज सांप सबके मारित रहै छै. लेकिन ओ कालिया नाग के पता रहे जे गरुड़ जी महाराज के श्राप छनि, ओ जमुना नदी नहि आबि सकै छथि. सौभरी नाम के ऋषि श्राप देने छथिन. तैं जमुना जी में आबि कऽ नुका के ओ रहि रहल छै. 100 मुँह छनि, 101. तऽ भगवान खेल खेल में जमुना नदी के कात में भगवान एक खेल केलखिन है आ खेल खेल में भगवान कदम के वृक्ष पर चढ़ि गेलै. खेल जमुन तट मचे रसाला. ખેલ જમુને તટ મસે રસાલા. भाई कदम्ब चढ़े नंद लाला. ભાઈ કદમ ચઢે નંદલાલા. खेल जमुन तट मचे रसाला. ખેલ જમુને તટ મસે રસાલા. भाई कदम्ब चढ़े नंद लाला. ભાઈ કદમ ચઢે નંદલાલા. भगवान मुरेठा बेन के कदमा गाछ पर चढ़ गए. तीन लोक कर भार ले कूदी परे अहसीस, थिरक उठे मृद पद कमल. भगवान सीधे कूद गेलखिन. कालिया नाग के संग भयंकर युद्ध भेलनि दुनू गोटे के और ये युद्ध में भगवान ओकर एक एक मुंह के थकुच देलखिन. रक्तम मुखे रुडु बमन नृप भग्न गात्र. ओकर एक एक अंग फाटऽ लगलै और शोणित बहऽ लगलै, खून रक्त बहऽ लगलै मुँह से. ओहि कालमे ओकरा मरैके बेर होइ छै तखने लोक भगवानके याद करैए। जीवैतमे लोक किया भगवानके याद करत? राम नाम सत्य है। जवानीमे किया लोक कीर्तन करत? लोक कहै छै तोहर पढ़ै लिखैके उम्र छौ कि तू भागवत कथा सुनै लए जेबही तू? वएह जखन मेला देखै लए जेबाक रहतै, इंद्र पूजाके ऑर्केस्ट्रा देखैके लेल, तऽ बाले बच्चे सब गोटे टेम्पूमे बैस जेतै मीना बाजार घूमैके लेल। जतऽ संस्कार भेटतै ततऽ नहि जेतै। ओतऽ कहतै तोहर समय नहि छौ अखन तू जमा कथा सुनैके लेल। ई तऽ परिवर्तन भेलै हँ कनि एहि बीचमे, कनि दिनसँ परिवर्तन भेलै हँ जे आब हम देखै छियै लोक जवान व्यक्ति, बच्चा व्यक्ति सब कथा सुनै लए जाइ छै। आ नहि तऽ पहिलुका सिस्टम की रहै? तऽ जे फक फक करैत रहल से जाके बैसल है कथा सुनैके लेल, भरि दिन जाँच चलेलकै हँ आ आबि कऽ सुतल छै कथा। आ जाके बीच में वृंदावन बिहारी लाल की जय, तऽ लगलै जेना एटम बम खसि पड़लै कतौ से। की भेलै यौ? पहिले ओहिना होइ, लेकिन आब देखियौ हमारा सिस्टम चेंज भेलै हँ। की बाबा, सबके इच्छा होइ छै कथा सुनैके, सबके इच्छा होइ छै कथामे जाइके। तऽ जखन सब सत्संगमे जेबै तखन ने संस्कारके वृद्धि हेतै, विवेक हेतै, ज्ञान हेतै। खाली बूढ़े पुरान आबि कऽ तऽ धियापुता सुनतै कहियो कि अपनो जेतै तखने। ताहि दुआरे जे बच्चाके ज्ञान भऽ जाय ओहि बच्चाके सत्संगमे लऽ कऽ अवश्य जाय। बेसी छोट छै तऽ गाम पर रह दियौ, कियाकि छोट बच्चाके तऽ नीक नहि लगतै, ओतऽ डिस्टर्ब करतै। ज्ञान प्राण भेलै बच्चाके सत्संगमे लऽ कऽ जाउ। आइ महाराज हुनका भगवान याद एलखिन, स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाम। जखन ओ बुझि गेलै जे आब हमर मौत निश्चित है, तखन ओ भगवान के पुकार केलकै, हे नारायण हमर रक्षा करू। तऽ भगवान तऽ एले छथिन। भगवान कहलखिन करी भरि जीवन पाप, कही नारायण रक्षा करू। अहाँके जहर से कतेक जीव मारल गेलै से पता है अहाँ कालिया ना? अहाँ जे जल में छियै, जल में हजारों जीव रहै छै, एकटा जीव नहि, हजारों जीव के निवास छै जल। आ ताहि जल के अहाँ दूषित कऽ देलियै। ओ जल जीवन छियै, जल प्राण छियै। जल पीब के पशु पक्षी गाछ वृक्ष लता पता मनुष्य देवता सबके जल प्रिय छै। ताहि जल के अहाँ दूषित कऽ देलियै। अहाँके सामर्थ्य ताकत भगवान कथी लए देलै? तऽ लोकके सहायता करै लए, लेकिन अहाँ लोकके उजारऽ लगलियै। सामर्थ्य यदि भगवान दे तो सामर्थ्य से लोक के रक्षा करिए, नहीं कि लोक के उजारिए। एहि जगत में जे बचबै छै, मारने वाले से बचाने वाले को श्रेष्ठ कहते हैं। तखन हुनका अपन गलती के एहसास भेलनि, भगवान के शरण मिलखिन, क्षमा याचना केलखिन, तो भगवान हुनका अभयत्व प्रदान केलखिन है। आब तो महाराज कालियानाग के कपार पर बैसल भगवान यमुना नदी के ऊपर एलखिन, तावे तो हल्ला भऽ गेलै। इम्हर ग्वाल बाल जाके यशोदा मैया के उपराग देलकनि। यशोदा मैया सब कनैत कनैत एलै जे हम डूबि के मरि जायब अगर हमर लल्ला हमर नहि भेटत। तावे में देखलखिन ओहि कालियानाग के फन पर भगवान तांडव नृत्य करैत बंसी बजाबैत आबि रहल छै। भगवान के बंसी वादन के सुनि के तांडव नृत्य के देख के इंद्र सब मृदंग बजबा लगलखिन। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। पम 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 पग पटकत फम पम पम फनानी ऊपर, पम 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 पग पटकत फम पम पम फनानी ऊपर, भीम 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 विनती करत, ओ भीम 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 विनती करत, नाग बधुहारी, नाग बधुहारी, भीम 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 विनती करत नाग बधुहारी, भीम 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 विनती करत नाग बधुहारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, ओ तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी, तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। सूरदास प्रभु की बाणी किम किम किन हो न जाने। सूरदास प्रभु की बाणी किम किम किन न जानी। सूरदास प्रभु की बाणी किम किम किन हो न जाने। सूरदास प्रभु की बाणी किम किम किन न जानी। चम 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 चरण परत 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 निर्भय क्यों काली। निर्भय हो काली। हो निर्भय हो काली। निर्भय हो काली। तांडव हो काली। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। ओ तांडव गति मुंडन नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। ओ नाचत गिरधारी। नाचत गिरधारी। नाचत गिरधारी। भगवान तांडव नृत्य केलखिन, कालियाना कव्यत्व देलखिन, रमणक द्वीप में स्थान देलखिन। आब गरुड़ जी एलखिन, गरुड़ जी की देखलखिन, कालियानाग के मस्तक पर भगवान के चरण छाप, चरण चिन्ह। तो जिनका मस्तक पर भगवान के चरण चिन्ह रहे छनि, चरण चिन्ह करुणा निधान के, हुनका देख के जमराजो प्रणाम करी। ओ चरण चिन्ह की छिए? ये मस्तक पर जहां उर्द पुंड चंदन देख रहल छी, ये भगवान के चरण चिन्ह छिए, चरण चिन्ह। ताहि दुआरे चानन करी तऽ मोन से करी। मेकअप करबाक रहत, एतनी दूर क्रीम लगेबै तऽ नीक लागत, ताहिके मे होइ छै भूत बनि जाय। जे रहै छै से क्रीम त्रीम पाउडर ताउडर लेप लिप के अपन ढौर दै छै आगे। लेकिन भगवान के चानन करबाक रहते तऽ कनी टा के ठोप लोक बुझाय ने। चानन करियो बढ़िया जकाँ। चानन के प्रमाण देलखिन है, 4 अंगुल, 6 अंगुल, 12 अंगुल, ई नियम छै महाराज। तो कम से कम एतनो दूर रह दियो, जते कपार भगवान दिले तते कपार कम से कम चानन हेवा दियो। त्रिपुंड देखै छियै, पूरा मस्तक उर्दपुंड ऊपर तक। ई बोले महाराज चानन करे में लाज नहीं करी। चानन के बहुत महत्व छे। गोपी चंदन के और भस्म चंदन के देवी भागवत में कई अध्याय में वर्णन कयल गेलै। जिनका मस्तक पर त्रिपुंड छै वो शिवलोक के प्राप्ति करे छै। दुर्वासा ऋषि के माथा से भस्म झेर के खसलै नरक में, नरक के जतेक पापी रहे तकरा स्वर्ग भेट गेल। एते भस्म के महत्व छै। ऊर्ध्वपुंड चंदन के दर्शन कला मात्र से पाप नष्ट भऽ जाइ छै। वैष्णव जे तिलक करै छथिन और बाबा के भगत जे त्रिपुंड करै छथिन, ई चंदन अगर अहाँके दर्शन भऽ गेल तऽ अहाँके पाप नष्ट भऽ जायत। प्रेम से कहियो राधे राधे। एहि तरह भगवान उद्धार केलखिन हैं। आगू प्रलंबासुर नामक राक्षस के भगवान वध केलथि हैं। 2 बेर भगवान आग से रक्षा केलखिन ब्रजवासी के। वृंदावन में आगि लागि गेलै, भगवान आगे के पी लेलखिन। मुखाद अग्नि रजायत, जे मुंह से अग्नि प्रकट भेल रहे वह मुंह में भगवान अग्नि के निवास कऽ लेलखिन, पी गेलखिन। भगवान अब बंसी बजावे गैया चरावे के लिए जमुना नदी के तट पर जाइ छै। एते दिन तऽ बाल रूप भगवान के रहन तऽ ग्वालिन सब तऽ मोहित रहबे करथिन, लेकिन जखन आब बंसी बजबऽ लगलखिन भगवान, आब तऽ महाराज अद्भुत प्रेम भऽ गेलै गोपी सबके। जेना नवदुल्हिन के हृदय उत्कंठित रहै छै परदेश में रहै वाला पति के लेल, दर्शन के लेल व्याकुल रहै छै, तहिना भगवान गैया चराबै लए जाइ छथिन तऽ भरि दिन गोपी सब बैस के याद करैत रहै छनि भगवान। नंद नंदन कखन गेलखिन गैया चराबै लए, कखन एथिन वापस, हुनका देखे के लेल हमर नयन तरस रहल है। आब जखन आबै छथिन गैया चरा के दर्शन भऽ जाइ छनि, आब ओ फेर और मोन बेचैन जे कखन फेर भोर हेतै जे गैया चरबै के लेल जेथिन तऽ देखबै ने। एहि तरह महाराज गोपी सब भगवान के याद करै छै। आब बर्दाश्त नहीं भेलनि, बर्दाश्त से बाहर भऽ गेलनि। केना प्राप्त हेतै श्याम सुंदर कन्हैया? तऽ कन्हैया के प्राप्त करे के साधन एकेटा छै एहि जगत में। अगर कन्हैया जी के श्याम सुंदर कन्हैया के अपना वश में करऽ चाहै छी, अपना अनुकूल करऽ चाहै छी, तऽ राधा रानी के दरबार में जाके अटेंडेंस बना लिअ, एडमिशन करा लिअ। दरबार में राधा रानी के दुख दर्द मिटाए जाते हैं, दुनिया के सताए लोग यहां सीने से लगाए जाते हैं। भगवान एकोटा गोपी के स्वीकार नहीं केलखिन, नो एक्सेप्टेड, स्वीकार नहीं केलखिन। सब राधा रानी के दरबार में गेलखिन, प्रार्थना केलखिन, से मंत्र देलखिन है, एक मंत्र में केवल एक महीना अनुष्ठान कला से कात्यायनी महामाये महायोगी निधीश्वरी नंद गोप सुतम देवी पतिम में कुरुते नमः। भगवती कात्यायनी के मंत्र छियै। आ गोपी सब अगहन के मास में जमुना में स्नान कऽ के ब्रह्म मुहूर्त में एक भुक्त कऽ के अरबा अरबैन कऽ के भद्रकाली से कहै छथिन, हमर सबके स्वामी श्याम सुंदर कन्हैया होइत। कोन श्याम सुंदर कन्हैया? नंद गोप सुतम। तऽ हमर सबके जे भगवान छथि से कोन भगवान? वैकुंठ वाला भगवान नहि, हमर जे भगवान छथि ओ नंद बाबा के बेटा छिया, यशोदा मैया के जे बेटा छथि ओ लल्ला हमर सबके पति भय स्वामी। बोले प्रेम से नंद नंदन भगवान की जय हो। आब तऽ महाराज जाके आराधना केलखिन तऽ भगवान पाछू पाछू दौड़ल आबि गेलखिन। भगवान जे गोपी सबसँ भेंट करे के लेल, तऽ गोपी सब सब अपन कपड़ा उतारि कऽ अपन रहैत जमुना जी में नहाइत। वस्त्र सहित स्नान करबाक चाही गोपी के, स्त्री के नग्न भऽ कऽ स्नान नहि करबाक चाही, नग्न भऽ कऽ सुतबाक नहि चाही, नग्न भऽ कऽ भोजन नहि करबाक चाही, धर्मशास्त्र कहै छथिन। लेकिन गोपी सब तऽ बेसुध भऽ गेलखिन प्रेम में, भगवान के याद कऽ के पते नहि चलनि। भक्ति में क्रियाकलाप लोग बिसरि जाइ छै, प्रेम में बिसरि जाइ छै लोग। तऽ भगवान सबक कपड़ा चोरा लेलखिन, कदमा गाछ पर टांगि देलखिन। आ भगवान बड़ा प्रेम से चिकरि के कहलखिन, गोपी सब खूब मोन से नहाय जाय जाओ सब गोटे, भरि दिन नहाओ, कपड़ा रखने छी हम, आ जखन नहायल भऽ जाय तखन इशारा मारि देब, हम कपड़ा दऽ देब अहाँके। तखन गोपी सबके गलती के एहसास भेलनि जे हमरा सबसँ बड़ पैघ गलती भऽ गेल। श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम। हे श्याम सुंदर, अहाँके हम दासी छी, अहाँ जे कहब से करब हम। भगवान कहलखिन, तखन कान पकड़ि के पहिले हमरा सामने में 10 बेर उठ बैठ करू, उठक बैठक करू और प्रणाम करू हमरा, और ऐसे कहू जे ई काज नहीं करब दोबारा। संसार के समस्त पाप के प्रायश्चित छिए भगवान के सामने में हाथ जोड़ के भगवान को प्रणाम करें। प्रणाम दुख समनः तम नमामि हरिम परम। भगवान के प्रणाम कऽ लियौन, अहाँके सब पाप से निवृत्त कऽ देतै। भगवान वचन दऽ देलखिन, कोजगरा के राति में हमर अहाँके मिलन है। कोजगरा के राति मने शरद पूर्णिमा के रात्रि। एहि पूर्णिमा के रात्रि में भगवान महारास करथिन, ओहिमे हमर अहाँके मिलन है। भगवान एला गाम पर में, गाम पर एला तऽ भगवान देखलखिन महाराज इंद्र पूजा के तैयारी होइत। सुरपति पूजन करत तैयार, सुरपति पूजन करत सुरपति पूजन करत तैयार। बालक जुबा जरठ नर नारी, बालक जुबा जरठ नर नारी, सुरपति पूजन करत तैयार, सुरपति पूजन करत तैयार। बालक जुबा जरठ नर नारी, बालक जुबा जरठ नर नारी, सुरपति पूजन करत तैयार। सुरपति मने देवराज इंद्र। पति पूजन करत तैयार। भगवान देखलखिन जे इंद्र के यदि पूजा हेतनि तऽ इंद्र के अभिमान महाराज और बढ़ि जेतनि। इंद्र अभिमानी छलखिन, ओहि अभिमान के तोड़ी द्वारे भगवान हुनकर पूजा बंद करवा के गोवर्धन जी के पूजा करेलखिन। 7 कोस के परिक्रमा सब गोटे लगेलनि, 56 भोग भगवान के भोग लगेलखिन, दूध से अभिषेक भेलनि भगवान के। लेकिन जखन इंद्र के पता चलनि, इंद्र महाराज सांबर तक मेघ के बजा के कहलखिन ब्रजमंडल के तहस नहस कऽ दियौ। नंद बाबा के बेटा के की होइ छै? भयंकर आंधी तूफान, बारिश, ठनका। समस्त ब्रजवासी सब भगवान को शरण में एलखिन। राम राघव राम राघव राम राघव लक्ष्मण, राम राघव राम राघव राम राघव लक्ष्मण, कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां, कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव राम राघव लक्ष्मण, राम राघव राम राघव राम राघव लक्ष्मण, कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां, कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। सब गोटे भगवान के शरण में एलखिन। कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथम गोकुलम प्रभो त्रातुमर्हसि देवान कुपिताद भक्त वत्सल। हे श्याम सुंदर कन्हैया, हम शरण में छी, इंद्र के कोप समर्थ को रक्षा करू। भगवान कहलखिन जिनकर पूजा के लिए वह रक्षा करते, चलू गिरिराज धरन लगमे, गोवर्धन सरकार लगमे। सब आबि के गोवर्धन सरकार को पुकार केलखिन है और भगवान जाके गोवर्धन जी के प्रणाम कऽ के इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, बामा हाथ के कनिष्ठ का उंगली पर भगवान गिरिराज धरन के गोवर्धन को उठा लेलखिन। बोली प्रेम से गिरधारी भगवान की जय हो, गिरिराज धरण भगवान की जय हो। सब ब्रजवासी शरण मिलखिन भगवान के। गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, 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 प्रभु तेरी शरण प्रभु तेरी शरण, तेरी शरण प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण प्रभु तेरी शरण, तेरी शरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी। कनी प्रेम से गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी। हरि बोल। हर हर महादेव। तो पे पान चढ़े तो पे फूल चढ़े, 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 गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, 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 तेरी सात कोस की परिक्रमा, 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 गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, राज धरण प्रभु तेरी शरण। ओ गिरिराज धरण प्रभु तेरी शरण। राधे। राधे। शरण प्रभु तेरी शरण। ओ तेरी शरण प्रभु तेरी शरण। ओ तेरी शरण प्रभु तेरी शरण। ओ तेरी शरण प्रभु तेरी शरण। ओ राखो शरण प्रभु राखो शरण। ओ राखो शरण प्रभु राखो शरण। ओ असरण शरण प्रभु अशरण शरण। ओ असरण शरण प्रभु असरण शरण। गिरिराज धरण प्रभु तेरी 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 शरण। गिरिराज धरण तेरी शरण। गिरिराज धरण प्रभु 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 तेरी शरण। बोले प्रेम से गोवर्धन नाथ की जय हो। गिरिराज धरण भगवान की जय। ब्रजवासी के हृदय में एतेक प्रेम आबि गेलनि महाराज, ये सब आबि के हृदय से लगेलखिन। 7 दिन 7 राति तक लल्ला ओहि गोवर्धन पर्वत के उठा के रखलथि। आब अहाँ सोचियो, भगवान अपना भगत के लेल की की कऽ सकै छथिन। अपन भक्त के रक्षा करे के लेल भगवान कहै छथिन, अहाँके लेल हम पहाड़ तक उठबै लेल तैयार छी, अहाँ निश्चिंत रहू, हमर शरण में रहू। आ जे हमर शरण में रहत तकर उद्धार करे लेल हम पहाड़ तक उठा सकै छियै। भगवान एतेक कष्ट करे लेल तैयार छथिन, लेकिन हम तैयो भगवान के शरण में नहीं जाइ छी। एहि तरह भगवान इंद्र के अभिमान के तोड़लखिन, इंद्र शरण में एलखिन, भगवान के अभिषेक भेलनि, कृष्णे अभिषिक्त एतानी। भगवान के गोपाल के रूप में, गोविंद के रूप में भगवान के अभिषेक भेलनि। गोकुल के राजा, वृंदावन के राजा के छथि? भगवान छियै। आब आबि गेलै समय महाराज, कार्तिक देवउठान एकादशी के नंद बाबा राति में गेलखिन जमुना जी में स्नान करे ले, वरुण देवता के नौकर पकड़ के लऽ के चलि गेलनि। तो भगवान ब्रजवासी के दुख के दूर करे के लेल नंद बाबा के जाके ओतऽ से अनलखिन। वरुण देवता बहुत स्वागत केलखिन। नंद बाबा आबि कऽ सबके कहलखिन जे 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 गर्गाचार्य जी कहने रहथि से देख रहल छी, हमर जे लल्ला है ओ साक्षात जगत के स्वामी छियै। समय आबि गेलै महाराज, शरद पूर्णिमा के रात्रि के भगवान संकेत केने रहथिन गोपी सबके, ब्रजांगना सबके, जे सब भगवान के पति रूप में प्राप्त करे के लेल तपस्या केने रहथि। आइ भगवान महारास मंडल के निर्माण क के भगवान बंसी बट पर में, सेवा कुंज निधिवन में, निकुंज में रास के निर्माण केलखिन। रास मंडप के दिव्य सिंहासन प्रिया प्रियतम के लेल गोलोक धाम से उतर के नीचा एले महाराज। भगवान अपना हाथ से राधा रानी के श्रृंगार केलखिन, अपना हाथ से अलता लगेलखिन, अपना हाथ से मेहंदी लगेलखिन भगवान राधा रानी के। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण श्याम बनाए। अपना हाथ से भगवान चंपा चमेली जूही के फूल के माला बना के राधा रानी के गजरा लगावे छै। राधा रानी के कर्ण फूल, डरकस, पैर के पायल, करघनी, कंगन, हार सब किछु भगवान ओहि बेला चमेली के, बेला चमेली तो बड़ा गमगम करे वाला फूल होइ छै और वो बड़ा सुंदर श्रृंगार केलखिन है। राधा रानी सेहो श्रृंगार केलखिन है श्याम सुंदर कन्हैया के। भगवान देखियो सुखदेव जी महाराज कहै छथिन, भगवान अपिता रात्रि शरदोत फुल मल्लिका भिक्षरंतुम मनश्चक्रे योग माया मुपाश्रित। भगवान आए ओहि रात्रि में, शरद पूर्णिमा के राति में भगवान के इच्छा भेलनि जे हम भगत के संग करी। देखियो भगवान, हमरा अहाँके इच्छा है जे भगवान के हम जाय पूजा करे लए, भगवान के दर्शन करे लए, ई ठीक छै। लेकिन विशेष बात कखन हेतै जे भगवान के इच्छा हेतनि जे हम ओकरा घर जाय, भगवान के इच्छा हेतनि हम ओकरा दर्शन दी। विशेष बात भेलै कि नहि? महाविशेष भेलै। आइ भगवान मन बनेलखिन है जे भगत सब हमर एते तपस्या केने छथि, आइ हुनका हम अंग संग करी, रास करी। भगवान मन बना लेलखिन। भगवान की केलखिन है? योग माया मुपाश्रित। भगवान योग माया का आवाहन केलखिन है। योग माया के छथिन? योग माया मने माया मने जे दुनिया में बहिन दिया, माया मने जे बंधन में बहिन दिया, आ योग माया मने जे परब्रह्म से जोड़ दिया है, हुनकर नाम छनि योग माया। योग माया मुपाश्रित। योग माया नाम किनकर छियनि? श्री राधा रानी। राधा रानी के आह्वान केलखिन और जखन महाराज ओहि दिव्य नटवर रूप धारण केलखिन भगवान, भगवान जे रास करै छथिन ने, तऽ रास करे काल में भगवान के नाम नटवर पड़ि जाइ छै। की पड़ि जाइ छै? नटवर। नटवर किनका कहल जाइ छै? नटस्य वरह इति नटवरह। जो नट का बर है उसे नटवर कहते हैं। बर मने ही छै दुल्हा, बर मने स्वामी। नट नाम छियनि महादेव के, आ जे महादेवो के स्वामी छथि तऽ हुनकर नाम छियनि नटवर। ताहि दुआरे वृंदावन में जाके देखियौ, महादेव त्रिलोचना सखी बनि के एलखिन हँ, गोपी बनि के। एक दिन वो भोले भंडारी बनकर ब्रिज की नारी वृंदावन, पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए। सर से सिसक गई जब साड़ी, मन मुस्काए गिरधारी वृंदावन आ गए। भगवान एलखिन कि नहि गोपी बन के? तो भगवान के जयमाला पहिरा देलखिन, विवाह भऽ गेलनि भगवान से। तो गोपेश्वर बनि कखनो गोपेश्वर महादेव वृंदावन में विराजमान छै। ताहि दुआरे भगवान के नाम छै नटवर। और ओ नटवर बिहारी सरकार बरहा पीडम नटवर बपु कर्णयो कर्णिकारम विव्रज बासह कनक कपिसम वैजयंती चमान रंध्राण वेणो रधर सुधया पूरयण गोप वृंदे वृंदारण्यम स्वपद रमणम प्राविशद गीत कीर्ति। भगवान बंसी बजाबैत नटवर रूप धारण करे भगवान ओहि निकुंज में जखन भगवान बंसी बजेलखिन, धृति वेणु रवम राजन सर्वभूत मनोहर। आइ भगवान बंसी बजा के सबके मन के अपना वश में कऽ लेलखिन। बंसी बजा के भगवान सबके अपना वश में खींच लेलखिन, नोत देलखिन, हकार देलखिन। निमंत्रण तऽ देने रहथिन, हकार देलखिन बंसी बजा के। तऽ जा कि बंसी बजेलखिन तऽ गोपी सब घर के सब काज के छोड़ि के विदा भऽ गेलखिन। केना विदा भेलखिन? सुखदेव जी महाराज कहै छथिन, निशम्य गीतम तदनंग वर्धनम। निशम्य गीतम तदनंग वर्धनम। निशम्य गीतम तदनंग वर्धनम। निशम्य गीतम तदनंग वर्धनम। ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा। ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत वासा। निशम्य गीतम तदनंग वर्धनम। निशम्य गीतम तदनंग वर्धनम। सोनी बांसुरी धुनी जब राधा, सुनी बांसुरी धुनी जब राधा, रही न सुधी भई व्यथा अगाधा। रही न सुधी भई व्यथा अगाधा। कौतुक ही हरि मुरली बजाई। कौतुक ही हरि मुरली बजाई। रहा मनोहर स्वर बन छाई। रहा मनोहर स्वर बन छाई। चली जात गोपीन सुधिना, चली जात गोपीन सुधिना। एक ही आस मिलन मन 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 मिलन मन मिलन मन। भगवान बंसी बजलखिन, बंसी बजाए आज तान से मुरारी। ओहि बंसी के धुन जिनका जिनका कान में गेलनि बेसुध भऽ गेलखिन, घर के छोड़ि देलखिन, दौड़ऽ लगलखिन सरकार। ब्रजस्त्रिय कृष्ण गृहीत मानसा। अब अहाँके डार में हम डोरी बन्ने छी, हमरा हाथ में डोरी है, अहाँके पता थोड़े चलत कखन घीचब हम। यदि घीच देबै बीच से तऽ केना दौड़बै अहाँ? बरबस दौड़ऽ पड़ै छै कि नहि? जाकि बंसी के धुन सुनलखिन महाराज, घरक काज के छोड़ि देलखिन, इहो ने ताला ताला नहि मारऽ लगलखिन, सब किछु बिसरि गेलखिन महाराज। भोजन बनेनाइ बिसरि गेलखिन, स्वामी के सेवा बिसरि गेलखिन, बच्चा के दूध पियेनाइ बिसरि गेलखिन, गैया के घास देनाइ बिसरि गेलखिन। आ जकरा से कनियो मोन तोन रहे अहाँके, तकर मोन देखियौ। परिवेश तद्धित्वा पायन्त्य शिशून पय। जकरा से कनि मोन विवेक रहे अहाँके, ओ जाके चिकरलखिन, बर भोजन परसू, भूख लागल है जल्दी से। तो गाय को भात पति को भूसा, ऐसे मती बुराई। जे भूसी के बतिया गाय के दबा के रहन से बरक आगू में रख दिलखिन, ताबे खाओ ताबे दै छी। और सब बर कहलखिन, कहू आइ हम लगे भऽ गेलहुँ जानवर हैं, एते दिन जान अबर रही है, जानवर भऽ गेलहुँ। देखियौ की बात छै, एते दिन जान रही बर रही, अब जानवर भऽ गेलहुँ। भूसी दऽ देलथि हमरा आगू में। प्रेम से अगर बात के अलग अलग कहल जाओ तऽ नीक लगतै ने? अहाँ तऽ हमर जान छी, बड नीक, अहाँ तऽ हमर बर छी, बड नीक, आ दुनू के is equal to कऽ दियौ। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। और गया के आगू में जाके बासमती चौर के भात, राहड़ी दालि, एक नंबर आलू गोभी के तरकारी आगू में जाके रख दिलखिन। आगे तो साग में खीर में नून, दही में मिर्ची, ऐसे मती बुराई। मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। भगवान पर जो ध्यान रहे बिसर गेलखिन महाराज। 100 गोटे पहुंच गेलखिन भगवान लग में, आधा मेकअप के नहीं, आधा गहना पहिरने, उल्टा पुल्टा पहिरने, कर उल्टे सिंगार गुजरिया, बंसी बटको धाई। कर उल्टे सिंगार गुजरिया, बंसी बटको धाई। मुरलिया हरि की मधुबन में धूम मचाई। झनक झनक तोरे बाजे पायली, तोरी बाजे पायलिया, झनन झनक तोरे बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया। प्रीत की रीत सुनावे पायलिया, प्रीत के गीत सुनाए पायलिया, झनक झनक तोरे बाजे पायली, झनक झनक तोरे बाज पायलिया, झनक झनक तोरी बाज पायलिया, झनक झनक तोरे बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाज पायलिया। इंद्रधनुष त्रिलोच कमरिया, इंद्रधनुष की लोच कमरिया, वृंदावन की जैसे गुजरिया, वृंदावन की जैसे गुजरिया, भाव निरत से को जादू, भाव निरत से कर दे जादू, आग में आग लगा। चंचल अखिया अखिया एक कजरारी होठ गुलाबी फूल की पतियां होठ गुलाबी फूल की पतिया लट बिखरे तो गाल पे लट बिखरे तो हाल में ठहरे होश जिया के उड़ा वे पायलिया जनक जनक तोरे बाजे पायलिया जनक जनक तोरे बाज पायलिया जनक जनक तोरे बाजे पायलिया ओ रंग महल और रैन सुहानी रंग महल और रैन सुहानी छम छम नाचे राधा रानी छम छम नाचे राधा रानी मैं लहरों में खो ना जाऊं मैं लहरों में खो ना जाऊं ऐसी धूम मचाए पायलिया जनक जनक तोरे बाजे पायलिया जनक जनक तोरे बाजे पायलिया प्रीत की रीत सुनाए पायलिया प्रीत के गीत सुनाए पायलिया जनक जनक तोरी बाजे पायलिया जनक जनक तोरी बाजे पायलिया जनक जनक तोरी बाजे पायलिया समस्त गोपी सब भगवान के शरण में एलखिन है। भगवान तो भगवान छथिन, चंचल छथिन, भगवान परीक्षा लेलखिन गोपी सबके। ई गोपी सब वास्तविक मन के प्रेम के कारण एलथि हैं कि हमर ई श्रृंगार के देख के, श्रृंगार देख के तो लोग के ककरो मन लट्टू भऽ जाइ छै। बंसी के धुन सुनि के वास्तविक प्रेम में श्रृंगार नहीं, वास्तविक प्रेम में सौंदर्य नहीं, वास्तविक प्रेम में धौनक आवश्यकता नहीं। वो तो महाराज प्रेम प्रेम छी, हृदय से प्रेम रहै छै अहाँके, जतऽ वास्तविक प्रेम रहै छै। नाटक वाला प्रेम रहल, भरि राति के लेल ऑर्केस्ट्रा भेल, खूब लोक खूब प्रेम भऽ गेल। भोर में देखबै अहाँके पक्षियारी काटैत रहत, काल्हि नींद दबने रहतै सबके। जे जतऽ कैल धर्म कर्म से भरि राति में अपन लोक सुहा कऽ लैए। लेकिन वास्तविक भक्ति वास्तविक प्रेम तो भागवत कीर्तन के छियै महाराज। भगवान परीक्षा लेलखिन गोपी सबके, लेकिन वास्तविक में गोपी सब प्रेम करै छथिन, भगवान रास केलखिन सबके संगे, लेकिन गोपी सबके अभिमान आबि गेलै। तो वास्तविक में हम जै एतेक सुंदर छी तैं हमरा संगे श्याम सुंदर कन्हैया रास रचा रहल छै। भगवान अलक्षित भऽ गेलखिन, गोपी सब रणे बने भगवान के तैक रहल छै। जे घट घट वासी एतेक भगवान सुलभ रहथिन, दुर्लभ भऽ गेलखिन। एकर अर्थ छै जे हमरा सबके भगवान दर्शन किया नहि दै छै, तऽ अभिमान है। ताहि दुआरे गोपी के अभिमान नहीं रहनि, सरलता रहनि, विनम्रता रहनि, तऽ भगवान हुनका लग में रहथिन। अभिमान भऽ गेलनि तऽ दूर चलि गेलखिन। तऽ वएह गोपी सब अब करुण पुकार भगवान से करै छथिन। बस 2 मिनट ओकरा बंद कऽ के राखू। भगवानक कथा के कतौ विश्राम दै के जगह हेतै ने यौ, घाट हेतै ने कि कतौ विश्राम कऽ देबै? बंद करा के राखू ओकरा, एना नहीं चलै छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। मर्यादा छी सब चीज के, मर्यादा के अतिक्रमण नहीं हेबाक चाही। व्यासपीठ के कखनो आदेश दे के प्रयास नहीं करिए कखनो। ओतेमे कथा के बीच में नहीं, कथा से पहले कहि सकै छी और कथा के बाद में, बीच में नहीं। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कथा के भाव रहै छै ने, ओहिके की भाव छै? कोन भावसँ भगवान कथाके श्रवण कऽ रहल छथिन, ओकर अलग अलग मर्यादा होइ छै। गोपी सब सब गोटे रमन रेती के तट पर में भगवान के पुकार करै छथिन। जयति ते धिकम जन्मना ब्रज सयत सरस्वत दयित दृश्यता दीक्षुता बुता स्थैर्यता सेवा विजृंभते शरदुदासे साधु जात संत सरसी जोधर श्री मुषाद्रिसा सूरतनाथ ते अशुल्क दासिका वरद नीत नेह के बल हो नेह के बल नेह के बल। समस्त गोपी सब उत्कंठित आँखि से दोहबो नोर बहेत भगवान को पुकार करे छथिन, हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके प्रेम बिना, अहाँके दर्शन बिना हम सब प्राण का त्याग कऽ लेब। हम सब एकमात्र अहीं का आसरा पर तऽ रहै छी। आसरा इस जहां का मिले ना मिले, मुझे तेरा सहारा सदा चाहिए। फूल तारे फलक पर दिखे ना दिखे, मुझे दिन में उजाला तेरा चाहिए। अहाँके बिना हमर सबके कोनो सहारा नहीं। मेरा तेरा न सहारा, कोई न सहारा बिन तेरे घनश्याम सावरिया में। हम सब केवल अहाँके दर्शन के लेल व्याकुल छी, हमरा सबके संसारक संपत्ति नहीं चाहिए। गोपी सब एतेक हृदय द्रवीभूत भऽ कऽ भगवान के पुकार केलखिन। भगवान तत्क्षण प्रकट भऽ कऽ सबके दर्शन देलखिन। हे गोपी, हम अहाँ से दूर नहीं रही, अहाँके प्रेम के देखे के इच्छा भेल तैं अलक्षित भऽ गेलहुँ। प्रेम जतेक दूर से बेसी देखाइ पड़ै छै, ओते नजदीक भेला पर नहीं देखाइ पड़ै छै। तैं अहाँके प्रेम के सामने हम हारि गेलहुँ। न पारे हम निर्बद्ध संयुजाम। एहि दुनिया जगत में अहाँ सनक प्रेम क्यों नहीं कऽ सके। गोपी प्रेम की ध्वजा, तो जिनका गोपी से प्रेम नहीं हेतनि, गोपी भाव नहीं हेतनि, उनका भगवान के दर्शन नहीं हेतनि। ताहि दुआरे ब्रजवासी सब कहै छथिन, गोपी प्रेम की भिक्षा दीजे, कैसो ही मोही अपनो कर लीजे। हे श्याम सुंदर कन्हैया, हे राधा रानी, गोपी प्रेम के भिक्षा हमरा दिया, जे हमरा हृदय में गोपी प्रेम हुए। जकरा हृदय में संसारक प्रेम रहते, संसारक विषय वासना के प्रति आसक्ति रहते, भागवतक महत्व की बुझते हो, कथा के महत्व की बुझते हो, भगवानक भक्ति की बुझते हो? संसारक रमझुआ में लागल छी महाराज। रामदास जी के चेला रहे, रामदास जी के चेला एकटा सेठ रहथिन अहाँके, तऽ हुनकर बेटाके बियाह रहनि, तऽ रामदास जी के सेहो कहलखिन, गुरुजी अहाँके अबैये टा पड़त, हमर बेटाके बियाह छी, अहाँ नहि एबै तहन केना काज हेतै? रामदास जी कहलखिन ठीक छै। कहलखिन ओना हम यद्यपि ई सब सांसारिक क्रियाकलापमे नहि जाइ छी हम, तैयो चलू आब अहाँ कहलहुँ तऽ। तऽ रामदास जी के इच्छा भेलनि मोनमे की जे शायद ई विवाहमे उत्सव करतथि, सत्संग करतथि, कथा कीर्तन करतथि। जखन रामदास जी अपना चेला के एहिठमा गेला तऽ देखलखिन ओकरा रमझमिया नाम के नटुआ कन्ने ऑर्केस्ट्रा वाली रमझमिया। तो रामदास जी लग किया क्यों बजते हैं, रामदास जी के किया क्यों कथा सुनते हैं? भर रहे अहाँके ओ रमझमिया के ऑर्केस्ट्रा सब देख रहा। 4 दिन तक चलले। आ जखन जायके बेर भेलै महाराज, आब ओ समाप्त भेलै, तो रमझमिया के ओहि समयमे 400 टाका देल गेलै। आइसँ 75 वर्ष पहिलुका ई बात छै। महात्मा सब कहै छै 400 टाका के महत्व हेतै 75 साल पहिले। आ जखन महाराज ओहिसँ होश टूटलै तखन रामदास जी के पैर पर में सरकार कनि आशीर्वाद दियौ, कनि हमर बेटा पुतोह के जे सब कनि सौभाग्य बढ़े ओकर। रामदास जी के जय काल में पियरका पन्नी में दऽ के जनौ सुपारी, 100 साल पुरान सुपारी रहै छै लोक के, आ 500 बरस पुरान जनौ रहै छै लोक के। जे अपन घर में रिजेक्ट माल रहै छै से जाके लोग भगवान के दै छनि, महात्मा के दै छनि। जेना महात्मा के प्राण जरल रहै सुपारी लए, ओहि इलायची लए, ओहि किशमिश लए, आ ओ जनौ कहियो देखने नहि हेतै। आ ओहिमे महाराज 20 टका देलकनि रामदास जी के। कै टका? रामदास सरकार जाइत जाइत किछु उपदेश कऽ के जाइयो हमरा सबके। कहलखिन किया नहि, जरूर। कहलखिन उल्टी चाल चली दुनिया में, जाने देव न ईस, रमझमिया को 400, रामदास को 20। खूब कल्याण तो अर्ज कहता, अहिना खूब जीवन में तरक्की करैत रहा, रमझमिया के बजा के देखैत रहा। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो भगवान सबके स्वीकार केलखिन, गोपी सबके। बड़ा दिव्य महाराष्ट्र भेलै महाराज, सबके हृदय में स्थान देलखिन। आजो कथा के दिव्य विश्राम और ठार कार्तिक के दर्शन करी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, ओ जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों में शीश नवाऊं, मैं उन चरणों में शीश नवाऊं। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ओ मोर मुकुट तेरे शीश पे शोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, दास अनाथ के नाथ आप हो, सुख दुख जीवन मेरे साथ आप हो, दास अनाथ के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो। ओ देख युगल छवि मन में बसाऊं, देख उगल छवि मन में बसाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बाके बाके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। हरि हरिः ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न देहनाकं महिमानः सतं च यत्र पूर्वे साध्याः सन्ति नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। एष मन्त्रपुष्पाञ्जलि साङ्सात् स्ववाहन स्वपरिवाराय भगवते श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। श्री राधा कृष्णाभ्याम नमः। बोली प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, आज के आनंद की, भागवत भगवान की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव भगवान की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, आज के आनंद की। जय जय श्री राम, जय जय श्री राम। श्याम नाम महाराज की।